हरि ओम तत्सत। स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ॐ वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यम् भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपूतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्रीराधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकि कोकिलम्। यः पिबन् सततं राम चरितामृतसागरम् अतृप्तस्तं मुनिं वन्दे प्राचेतस्म कल्मषम्। उलङ्घ सिन्धोः सलिलं सलीलं यः शोकवह्नि जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि तं प्राञ्जलिराञ्जनेयम्। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भवानी शङ्करो वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। वामे भूमिसुता पुरस्तु हनुमान् पश्चात् सुमित्रा सुतः शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वदलयोर्वायव्यादिकोणेषु च सुग्रीवश्च विभीषणश्च युवराट् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोज कोमलरुचिं रामं भजे श्यामलम्। उद्भव स्थिति संहार कारिणीं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करीं सीतां नतोऽहं रामवल्लभाम्। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। नीलांबुजश्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं पाणो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। रामं रामानुजं सीतां भरतं भरतानुजं सुग्रीवं वायुसूनुं च प्रणमामि पुनः पुनः। नमोस्तु रामाय सलक्ष्मणाय देव्यै च तस्यै जनकात्मजायै। नमोस्तु रुद्रेन्द्रयमानिलेभ्यो नमोस्तु चन्द्रार्कमरुद्गणेभ्यः। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्। या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना। या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासै विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। भक्त वत्सल भगवान की, जय हो। श्रीमद राम श्रीमद वाल्मीकि रामायण भगवान की, जय हो। श्री सीतारामचंद्र भगवान की, जय हो। उमापति महादेव की, जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की, जय हो। श्री गौरी शंकर भगवान की, जय हो। कमला महारानी की, जय हो। श्री मिथिला धाम की, जय हो। जनक दुलारी की, जय हो। जनकपुर धाम की, जय हो। मिथिलावासी की, जय हो। अखंड भारतवर्ष की, जय हो। अयोध्या धाम की, जय हो। सरजू महारानी की, जय हो। गौ माता की, जय हो। सब भक्तन की, जय हो। सब विप्रण की, जय हो। बिसोल ग्राम की, जय हो। बाबा सिद्धेश्वरनाथ की, जय हो। पार्वती महारानी की, जय हो। सकल श्रोता समाज की, जय हो। शिवरात्रि पूजा समिति की, जय हो। शिवरात्रि पूजा महामहोत्सव की, जय हो। आज के आनंद की, जय हो। जय जय श्री राम। राधे। जय जय श्री राधे, जय जय श्री सीताराम नाम भगवान की जय। हर हर महादेव। जय जय श्री राधे श्याम। अनंत कोटि ब्रह्मांडाधिनायक परात्पर अखिलेश्वर, परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर, भक्त वत्सल, शरणागत वत्सल, दीन बंधु, कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरणारविंद में बारंबार दंडवत प्रणाम करैत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करैत, मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल श्रीमद् वाल्मीकि रामायण कथा महापुराण ग्रंथ के चरणारविंद में बारंबार प्रणिपात साष्टांग दंडवत प्रणाम करैत, समस्त संत जन, वैष्णव जन, भक्तिमती मातृशक्ति, समस्त श्रोता बंधु, प्रत्यक्ष रूप से बैस के बाबा सिद्धेश्वर नाथ के प्रांगण में सब गोटे एहि दिव्य कथा के रसास्वादन कऽ रहल छी और संगे लाइव टेलीकास्ट के माध्यम से सुदूर क्षेत्र में अपना घर में बैस के मोबाइल के माध्यम से अथवा टीवी पर जे कि ओहि कथा के रसपान कऽ रहल छी, सब गोटे के व्यासपीठ से बारंबार दंडवत प्रणाम करैत, आज ओ कथा ज्ञान गंगा में प्रवेश करे से पूर्व और भगवान के नाम के बारंबार कीर्तन करैत, अधिक से अधिक कीर्तन करैत सब गोटे आइ चतुर्थ दिवस में प्रवेश करी। आइ भगवान श्री सीताराम जी के विवाह उत्सव सब गोटे धूमधाम से मनायब, तऽ ताहि तरहे तैयारी कऽ के सब गोटे खेनाइ तेनाइ बनाइए लेब, ताहिके बादे गाम पर से चलब, कियाकि बरियाती में तऽ समय लगै छै, बियाह में समय लगै छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे राधे गोपाल राधे, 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 गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, जय राधे। बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। श्याम बोल श्याम बोल श्याम बोल श्याम बोल। श्याम बोल श्याम बोल श्याम बोल श्याम बोल। सीताराम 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 जय सीताराम। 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 जय राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। जय राधे जय राधे हो। गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो जय श्री हो, सदगुरुदेव भगवान की जय। जय हो। सकल संत समाज की जय। जय हो। श्री नाम संकीर्तन की जय। जय हो। जय जय श्री राधे श्याम। जय जय श्री सीताराम। हर हर महादेव शंभो। परम आदरणीय समत श्रोतागण, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल सत्संग। श्रीमद गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस महाग्रंथ में ई वर्णन करी छथि कि धन्य घड़ी जब हो सत्संगा। वो घड़ी धन्य है मानव जीवन में जखन जीव सत्संग के प्राप्ति करी छथि। सत्संग मतलब भगवान के प्राप्त कऽ लेनाइ। लोक कहै छै ने, मानव शरीर से भगवान के दर्शन होइ छै जीव के। तऽ जखन जखन सत्संग के प्राप्ति हुए तऽ बुझिए साक्षात भगवान एक कृपा करुणा बरसा रहल छै। कियाकि बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। ई जगत के नाम एतऽ नहि देलखिन है कि फला बाबू के कृपा हेतनि तऽ कथा सुनब या फला बाबू के कृपा से नहि। राम कृपा बिनु सुलभ न सोई। श्री सीताराम जी के अहेतुकी कृपा करुणा जखन हमरा अहाँ पर होइए तखने जीव सत्संग के प्रति उन्मुख होइ छै, जिज्ञासु होइ छै। सत्संगति दुर्लभ संसारा। एहि जगत में की दुर्लभ छै? तऽ कहलखिन केवल सत्संग। और सब चीज के सुलभ कहि देलखिन। संसार के जतेक भौतिक पदार्थ छै ओकरा सुलभ कहलखिन, ओकरा प्राप्ति करे में बेसी कठिनाई नहि छै। लेकिन जखन सत्संग के अवसर एलै तकरा दुर्लभ कहि देलखिन। पद्म पुराण में नारद बाबा कहै छथिन, भाग्योदयेन बहु जन्म समर्जितेन सत्संगमम च लभते पुरुषो यदा वै। यदा मने जब। हम कब सत्संग की प्राप्ति करते हैं? तो जब अनेकों जन्मों के पुण्य प्रकट होते हैं तब। अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार। संसारक जे पाप छै, अज्ञानता छै, ओकरा दूर करे के सामर्थ्य केवल सत्संग में। कियाकि सत्संगमे एकटा विशिष्ट चीज प्राप्त होइ छै जे संसारमे नहि भेटत। ओ अहाँके मंदिरो जाके नहि भेटत, तीर्थो जाके नहि भेटत, अनेकानेक व्रत अनुष्ठान यज्ञ कऽ के नहि भेटत। ओकर नाम छी भक्ति महारानी। भक्ति महारानी एहि जगतमे दोसर ठाम नहि भेटै छथिन। ओ भक्ति केवल सत्संगेमे प्राप्त होइ छथिन। आ भक्तिके बिना भगवान सुलभ नहि हेता। भक्तिके बिना भगवान सुलभ नहि हेता। संसारक और जतेक अहाँ कर्म देख रहल छी, पूजा पाठ या जे किछु आचरण छै, ओ पुण्य प्राप्ति करैके लेल छै, भगवान प्राप्ति करैके लेल नहि। दीप जरा रहल छी भगवान के प्राप्त करे लेल नहि, पुण्य अर्जन करे के लेल। व्रत कऽ रहल छी पुण्य अर्जन करे के लेल, लाभ के लेल। हरेक जे अनुष्ठान छै ओहिमे संकल्प छै सकाम। मंगल व्रत किया कऽ रहल छी? हनुमान जी प्रसन्न भऽ जेता, कियाकि तामस बड बेसी उठि रहल है काल्हि। तऽ ज्योतिषी जी कहै छथिन मंगल व्रत कऽ लिअ, मंगल ग्रह अहाँके गड़बड़ भऽ गेलै, कऽ लै छी। विवाह नहि भऽ रहल है तऽ सोमवारी व्रत कऽ लिअ। लक्ष्मी के कृपा चाही तऽ बुध व्रत कऽ लिअ। संतान चाही तऽ बृहस्पति के व्रत कऽ लिअ। तऽ ई सब हरेक जतेक व्रत छै ओ सकाम छियै। लेकिन सत्संगे एहन चीज छै जे एहिमे कोनो कामना नहि छै लोकके। ई तऽ आनंद प्राप्ति करै लए लोक सत्संग सुनै लए अबै छै। एहिमे गाम पर मे संकल्प केलिए हैं या एतऽ आबि कऽ संकल्प केलिए जे ई चीज भेटत तैं कथा सुनै छी? नहि। सत्संग एहन चीज छै एहिमे कोनो कामना नहि छै, और जाहिमे कामना नहि छै ओहिमे भगवान अपने आप व्यक्तिके भेट जाइ छथिन। सकल कामना हीन जे राम भगति रसलीन, सकल कामना हीन जे राम भगति रसलीन। राम जी के भक्ति में जे डूबि जाइ छथि बिना कामना के, ओहि व्यक्ति के भगवान बहुत जल्दी भेट जाइ छथिन। ताहि दुआरे कथा जगत के पवित्र करे वाली छथि। और सबसे पैघ खासियत हिनकर की छनि जे भक्ति दै वाली छथिन। भक्ति स्वतंत्र परम गुण खानी, बिनु सत्संग न पावहि प्राणी। गोस्वामी बा लिख देलखिन। बस इतनी देखै छथिन जो आबि कऽ बैस गेल कथा सुनै के मोन से, बस भक्ति महारानी। कियाकि नारद जी के वचन देने छथिन भक्ति महारानी, भक्तेषु गोविंद स्वरूप कर्त्री प्रेमैक धर्त्री भवरोग हंत्री सातम च तिष्ठस्व सुधैर्य संश्रया निरंतरम वैष्णव मानसानी। नारद जी के वचन दिलखिन भक्ति महारानी, कियाकि नारद जी के कृपा से भक्ति के पुत्र ज्ञान और वैराग्य दुनू जागृत भेला, स्वस्थ भेलै। तैं वचन दिलखिन जे कालांतर में जे केओ कथा सुनै के लेल एतैथ हुनका हृदय में जाकर हम पुत्र सहित निवास करब। और जिनका हृदय में भक्ति आबि गेलखिन तऽ नारद जी कहै छथिन जिनका लग में भक्ति छथिन तऽ भगवान के आबऽ पड़तनि। ओ चाहे नीच व्यक्ति के घर में किया ने भक्ति चलि जाए, भगवान के आबऽ पड़तनि। याति नीचे गृह स्वपी, नीच व्यक्ति के घर में भी भगवान आ जाते हैं भक्ति के कारण। इसलिए संसार का वह व्यक्ति धन्य है जिनके हृदय में भगवान की भक्ति वास करती है। संसार का सबसे बड़ा धनी कौन, सबसे बड़ा धनवान कौन? तो सकल भुवन मध्य निर्धनास्ते धन्या निवसति हृदय शाम श्री हरे भक्ति रेखा। स्पष्ट कऽ देलखिन सकल भुवन मध्य, संपूर्ण चराचर जगत में व्यक्ति पवित्र है, धन्य है, जिनका हृदय में भक्ति महारानी के वास करे छथिन। निवसति हृदय शाम श्री हरे भक्ति रेखा, जिनके हृदय में भक्ति वास करती है वही धन्य है, वही धनवान है, और दूसरा कोई धनवान नहीं है। एकर अर्थ की छै, रुपैया से धनवान नहीं कहल जाइ छै। संसार में कहल जाय तो होय, ओ निश्चित कहले जाइ छै। यस्यास्ति वित्तम स नरः कुलीनः, जकरा लग रुपैया छै वएह नीक लोग, वएह धनवान, वएह गुणवान, वएह बुद्धिमान। ई बात कहल कि नहीं तो उपदेश में? लेकिन साधु समाज में नहीं, भगवान देव समाज में नहीं, ऋषि समाज में नहीं, विद्वानक समाज में नहीं। कियाकि विद्वानक समाजमे तऽ केवल विद्वताके बोलबाला छै, ओतऽ तऽ ज्ञानके पूजा होइ छै। स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते। धनवान व्यक्तिके बहुत कम दूर तक जा हुनकर लोग हुनका लोग चिन्है छै, लेकिन ज्ञानी व्यक्तिके सकल विश्व हुनका चिन्है छनि। ताहि दुआरे जीवनमे अधिकसँ अधिक भक्तिके अर्जन करी। भक्ति महारानी कतऽ भेटतै? ओ केवल एहि सत्संगमे प्राप्त हेता। ताहि दुआरे भक्ति महारानी जीवके कल्याण करै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कलका प्रसंग में लव और कुश श्री राम जी के कथा सुना रहल छथिन। तो भगवान के जन्म भेलनि हँ अवधपुर नरेश राजा दशरथ जी महाराज के भवन में। 11.5 महीना करीब कोख में रहलखिन भगवान, तखन भगवान के जन्म भेलनि। और 1 साल तो यज्ञ में लगले, 1 साल तो बुझियो 2 साल जखन तपस्या, ई तपस्या तो भरि जीवन केबे केलथि, ई व्रत अनुष्ठान जखन 2 वर्ष पूर्ण भेलै तखन ओकर फल भेट रहल छनि। नवमी तिथि मधुमास पुनीता, नवमी तिथि मधुमास पुनीता, नवमी तिथि मधुमास पुनीता, नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, मध्य दिवस अति शीत न घामा, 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 पावन काल लोक विश्रामा, पावन काल लोक विश्रामा, पावन काल लोक विश्रामा, पावन काल लोक विश्रामा। अत्यंत सुंदर समय आबि गेलै। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता, मध्य दिवस अति शीत न घामा, पावन काल लोक विश्रामा। जखन लोक विश्राम करै छथि भोजन कऽ के, मने 12 बजे भेल विश्राम करै के लेल मध्यान्ह काल। ई गोस्वामी बाबा लिख रहल छथि, पावन काल लोक विश्रामा, संपूर्ण जगत विश्राम करै छथि। कखन? कहलखिन मध्य दिवस, मध्यान्ह काल कहल जाइ छै 12 बजे के। आब जे 1:30 बजे भोजन करतै तऽ विश्राम कखन करतै, आ जे 10 बजे उठबे करतै भोजन कखन करतै, विचार नहि छै। तऽ आब 10 बजे दिन से शुरुआत होइ छै। भोर मने गुड मॉर्निंग मने 10, और गुड इवनिंग मने गुड नाइट मने 12 बजे राति। ई भेल गुड मॉर्निंग गुड नाइट, इएह भेलै। और इवनिंग टाइम की भेलै यौ, तऽ 8-9 बजे लोक देखबै जलखै करैत। 8-9 बजे लोक किछु व्यक्ति जलखै करै छै, नाश्ता। ताहि दुआरे रातिमे 12 बजे भोजन करै छै, तहन ओ सुतै छै। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समान। अद्भुत आनंद के प्राप्ति भऽ रहल छनि दशरथ जी महाराज के, आह्लादित भऽ गेलै। गुरु वशिष्ठ जी महाराज के हकार देल गेलनि। नांदी मुख श्राद्ध करी जात कर्म सब कीन, हाटक धेनु वसन मनी नृप विप्रण कह दीन। गुरु वशिष्ठ जी महाराज आबि के नांदी मुख श्राद्ध करेलखिन। नांदी मुख श्राद्ध की छियै? अभ्युदयिक श्राद्ध। उपनयन होइ छै ने, मूड़न उपनयन, ओहि कालमे देखबै जे मातृका पूजाके उपरान्त पश्चिम मुहे अभ्युदयिक श्राद्ध होइ छै। ओ कर्म छी, पितर कर्म छी, बिना पिंड के श्राद्ध भऽ जाइ छै। ओ अमुक अमुक पितर के नाम से उत्सर्ग कयल जाइ छै, दान कयल जाइ छै, वएह अभ्युदयिक छियै। दशरथ जी महाराज अभ्युदय कर्म केलथि। कार्यामास विधिवत पितृदेवार्षणम तथा, देवता और पितर सबके संतुष्ट केलथि, देवतो को पूजा और पितर के सो आराधना केलथि। वाचित्वा स्वस्थयणम जात कर्मात्मजस्य वे, साधुगण ऋषिगण महात्मा सब ब्राह्मण सब आबि के सुंदर सुंदर वेद ध्वनि वेद पाठ करऽ लगलथि। आहूय विप्राण वेद ज्ञान स्नात सुचिर अलंकृत, दिव्य दिव्य विद्वान सबके बजेलखिन, वामदेव जी, सुयज्ञ जी, जावाली ऋषि, अगस्त ऋषि, नारद जी, काश्यप जी, एहन एहन महात्मा सब आबि के भगवान श्री राम जी के जात कर्म संस्कार कऽ रहल छै। उत्सवश्च महान आसीद अयोध्यायाम जनाकुलः, रथ्याश्च जन संबाधा नट नर्तक संकुलाह। अयोध्या में कहै छथिन उत्सव महान आसीद, बड़ा भयंकर उत्सव भेलै, बड़ा अद्भुत उत्सव भेलै अयोध्या में। गली गली खचाखच भरल है, रथ सबसे भीड़ भरल है। रथ्याश्च जन संबाधा, मनुष्य के भीड़ एते एकत्र भऽ गेलै जे गली गली लोक से खचाखच भरि गेलै। और गली गली में नट और नर्तक दुनू गोटे अपन अपन रूप बना कऽ नृत्य कऽ रहल छथि। गायनैश्च विराविण्यो वादनैश्च तथा परे, लोक सब गीत गाबि रहल है, बाजा बजबे वाला बाजा बजा रहल है, और एक दोसर सब याचक गण सब पहुंच के दशरथ जी महाराज के बधाई दै छथिन और ओ बहुत रास धन संपत्ति दै छथिन। सरबस दान दीन सब काहू, सरबस दान दीन सब काहू, जही पावा राखा नहीं का, जेहि जेहि पावा राखा नहीं का, जही पावा राखा नहीं काऊ, जही जेहि पावा राखा नहीं काऊ, सरबस दान दीन सब काहू, सर सरबस दान दीन सब काहू। सर्वस्व समर्पण कऽ रहल छथि। कहै छथिन बिरेजुह विपुलाह तत्र सर्वरत्न समन्विता, एना के आजूर लऽ कऽ नहि देलखिन हँ, बड़का बड़का पथिया में भरि भरि के सोना असरफी चांदी मणि माणिक्य लुटा दै छथिन। तऽ जखन लुट्टी से होइ छै तऽ नीचा में बहुत रास खसि पड़ै छै। तऽ कहै छथिन सर्व रत्न समन्विता, रत्न सब खसल छै नीचा में आ केओ उठेनार नहि छै, कियाकि ततेक देलखिन जे कतेक सम्हरते भाई। बोरा लऽ कऽ तऽ केओ एलै हँ नहि, जकरा जएह रहै से लऽ कऽ अपन गमछे लऽ कऽ साड़िए लऽ कऽ धोतिए लऽ कऽ अपन बान्हि लेलक। सम्हरतै कते, भारियो ने होइ छै। जतेक उठायल भेलै से उठा लेलथि। और एहि तरह प्रदेयांश ददो राजा सूत मागध बंदी नाम। मागध सूत बंदीगण गायक, पावन गुण गावहि रघुनायक। ई सब आबि कऽ गीत गाबि रहल छथि, मंगलाचार कऽ रहल छथि। और कौशल्या मैया, कैकेयी, सुमित्रा, राजा दशरथ जी, गुरुदेव भगवान वशिष्ठ जी महाराज सब गोटे लुटा रहल छथि अन्न वस्त्र। तिलाद्रीन सप्तरत्नोघ शातको माम भरावृतान। 7 प्रकार के अन्न के ढेरी लगा देलखिन। ढेरी मने की एतेक ढेरी जो एहि पार से ओहि पार के लोक नहीं देखेते। और उदान कऽ रहल छै। गैया गोदान केलथि। ब्राह्मणे व्यस ब्राह्मणे भ्यो ददौ वित्तम गोधनानि सहस्रशः। हजारों गैया, हजारों धन संपत्ति, हजारों भवन, हजारों वस्त्र दान कऽ रहल छै। जगुह कलम च गंधर्वा नृतुश्चाप्सरो गणा। केवल अयोध्या के लोग नहीं नाचि रहल छथि, गंधर्व सब नाचि रहल छथि, गीत गाबि रहल छथि, अप्सरा सब नृत्य कऽ रहल छथि। देव दुंदु भयो नेदु पुष्प वृष्टिश्च खाद पतत। देवता सब फूलक बारिश करऽ लगलखिन पुष्पक विमान पर बैस के, बोरा के बोरा। जेना रामलला सरकार के प्राण प्रतिष्ठा भेलनि तऽ हेलीकॉप्टर में फूल भरि भरि के छिड़ियाल गेलै ओहि प्रांगण में, तहिना जेना कुंभ का आयोजन भेला पर योगी सरकार साधु संत महात्मा के ऊपर में पुष्पक बारिश करै छथि, ठीक तहिना पुष्पक बारिश कयल जा रहल है। और सब गोटे रंग बिरंग के वाद्य यंत्र सब बजा रहल छथि। स्वयं महादेव सेहो आबि गेला। महादेव के नहीं रहल गेलै, बाबा सिद्धेश्वर नाथ के। पार्वती मैया के छोड़ि देलखिन, चुपचाप आबि गेलै। आ पार्वती मैया किया छोड़लखिन? स्त्रीगण सबके जखन कहबनि जे कोनो काजमे चलू तऽ एक तऽ पहिले मना करता, जेबे नहि करब। यदि कहियो हुनका चलू फला ठाम चलै छी तऽ कहता नहि जायब। पहिलुक शब्द रहै छनि हुनकर, नहि जायब, एके बेरमे सीधे। और यदि अहाँ बड्ड जिद करबनि तऽ कहता तहन रुकू, तऽ आब ओ गहनाके पेटी खोलल जायत, सोलहो श्रृंगार, टाइम बीत जायत। भोला सोचै छै जे एहि चक्करमे जे जायब ओतऽ तऽ हुरदंग भऽ रहल छै, कहीं कनिया कतौ हरा गेल तऽ तकैत रहू, कियाकि खचाखच भरल छै अयोध्या, कतौ जगहे नहि छै। अब ताहिमे जे दुनू गोटे चलि जायब, ई एहिसँ नीक बढ़िआँ असगर जे कतौ जाय भीड़ भाड़मे तऽ टेंशन नहि रहै छै। तऽ औरो एक कहो निज चोरी, सुनु गिरिजा अति दृढ़ मति तोरी। ई बादमे कहलखिन भोला बा पार्वती मैया के। एकटा चोरुका गप सुनियो। हम नुका के चलि गेलहुँ अयोध्या भगवान के जन्म उत्सव देखे के लेल। पार्वती कहलखिन केहन लोग छियै अहाँ, हमरा नहि लऽ गेलहुँ। ताहि दुआरे पार्वतियो मैया जखन श्याम सुंदर रास करैत रहे तऽ भोला बाबा के नहि कहलखिन, असगरे चलि गेलथि चुपचाप। अहाँ नहि लऽ गेलहुँ तऽ अहूँके नहि लऽ जायब। तऽ बड़ा धूमधाम से आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, बाजे बधैया हो बाजे सहनैया, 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 बधैया बाजे बाजे बधैया बधैया बाजे बाजे बधैया। चंद्रमुखी मृग नैनी अवध की। चंद्रमुखी मृग नैनी अवध की। चंद्रमुखी आ चंद्रमुखी मृग नैनी अवध की। चंद्रमुखी मृग नैनी अवध की। चंद्रमुखी मृग नैनी अवध की। तोरत तानन तोरत तानन रागने में बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में बधैया बाजे। आंगने में। प्रेम भरी प्रम दागन नाचे प्रेम भरी प्रेम दागन नाचे नाचे प्रेम भरी प्रेम दागन नाचे। प्रेम भरी प्रम दागन नाचे प्रेम भरी प्रेम दागन नाचे। नूपुर बांधे नूपुर बांधे पायने में नूपुर बांधे पायने में। बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में। बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में। सिया अलिया कौतुक देखत या अली यह कौतुक देखत। सिया अलिया कौतुक देखत। या अली यह कौतुक देखत। बीती रजनी बीती रजनी जागने में। बीती रजनी जागने में। बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में। बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में। बाजे बधैया बधैया बाजे बाजे बधैया बधैया बाजे। बाजे बधैया बधैया बाजे बाजे बधैया बधैया बाजे। बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में बधैया आंगने में। बधैया बाजे आंगने में बधैया बाजे आंगने में। बधैया बाजे आंगने में। बोले प्रेम से अवध बिहारी सरकार की जय। जय हो। कौशल्या मैया अपना कोरा में लल्ला के लेने और इम्हर कैकई मैया सुमित्रा मैया लल्ला सुख श्रृंगार क के कोरा में लेने दूध पिया रहल छथि, स्तनपान करा रहल छथि और समस्त अयोध्या के नर नारी सब आबि के लल्ला के दर्शन क के आशीर्वाद दऽ रहल छथिन। बूढ़ पुरान सब आबि के आशीर्वाद दऽ रहल छथिन। महामना दशरथ जी महाराज ककरो खाली नहीं जा देलखिन। जे एक पथिया मंगै छथिन तिनका 10 पथिया दऽ दै छथिन, लऽ जाउ। एकटा गैया दिअ सरकार, 10टा लऽ जाउ। 10टा गैया दिअ सरकार, 100 लऽ जाउ। ई भेलै दान। एकर नाम छै उदारता, एकर नाम छै महामना। जिनकर विशाल मन होइ छनि ओते भगवान समुद्र के समान वैभव प्रदान करै छथिन। पात्रता हो तो भगवान लुटावे में कखनो भगवान भगवान कंजूस नहीं छथि, भगवान महान उदार छथि। तो जखन देखै छथिन भगवान हिनकर विचार उदार छनि तऽ भगवान दै छथिन। जकर जेहन कैपेसिटी छै, जकर जेहन क्वालिटी छै, ताहिके अनुसारे भगवान धन संपत्ति श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। तो बड़ा अद्भुत बधैया मनायल जा रहल है। गृह गृह बाज बधाव शुभ प्रगटे सुषमा कंद हरस बंत सब जहतः नगर नारी नर वृंद। अयोध्या के घर घर में लोग के लागि रहल छनि जे हमरे घर में रामलला सरकार के जन्म भेलनि, एहन अनुभूति भऽ रहल छै। सब गोटे आनंद लूटि रहल छथि, लोक सब दर्शन करे लए आबि रहल छथि। और अयोध्या नगरी के घर घर में एतेक सुंदर सुंदर उत्सव मनायल जा रहल छै, पूजा पाठ भऽ रहल छै, धूप धूमन जरायल जा रहल छै जे पूरा अयोध्या नगरी धुआं धुआं भऽ गेलै। अबीर ततेक उड़ियायल गेलै जे पूरा अयोध्या नगरी लाल पियर हरियर लागि रहल छै। अवधपुरी सोहै एहि भांति प्रभु ही मिलन आई जनु राती। प्रभु ही मिलन आई जनु राती। अगर धूप बहु जन अंधियारी उरय अबीर मनहु अरु नारी। अबीर उड़िया रहल छथि लोग सब, पुष्प के बारिश कऽ रहल छथि, शंखक ध्वनि कऽ रहल छथि और उत्सव मना रहल छथि। सब गोटे के आनंद छनि जे बैकुंठ के भगवान है हमरा आंगन में आबि गेल छै। देवता सबके के चिन्हैया, देवता के पूछैया, देवता सब घूमि रहल छथि अयोध्या के गली गली में, इंद्र वरुण कुबेर, लेकिन कियो हुनका सबके पर ध्यान नहीं दऽ रहल छथिन। कियाकि ध्यान तो सीधे राम लला सरकार भरत जी शत्रुघ्न जी लक्ष्मण जी पर छनि। और अयोध्या के लोग कहै छथिन स्वर्ग कहते किसे जानते हम नहीं। लोग सब जे कहलखिन ओ देवता सब आयल छथि, कहलखिन तऽ भगवान से फुर्सते नहीं तऽ देवता के पूजैया। स्वर्ग कहते किसे जानते हम नहीं, स्वर्ग का देवता सामने आ गया। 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 स्वर्ग कहते किसे जानते हम नहीं, स्वर्ग कहते किसे जानते हम नहीं। स्वर्ग कहते कहते किसे जानते हम नहीं, स्वर्ग कहते किसे जानते हम नहीं, स्वर्ग का देवता सामने आ गया, स्वर्ग का देवता सामने आ गया। बन के बालक सलोना अवध भूप का, बन के बालक सलोना अवध भूप का, मेरे नयनों में अपवर्ग सा छा गया, मेरे नयनों में अपवर्ग सा छा गया। स्वर्ग का देवता सामने आ गया, स्वर्ग का देवता सामने आ गया। राधे। आ गया, स्वर्ग का देवता सामने आ गया। राधे। स्वर्ग का देवता सामने आ गया, मेरे नैनों में अपवर्ग सा छा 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 गया। स्वर्ग कहते किसे जानते हम नहीं, स्वर्ग का देवता सामने आ गया। बन के बालक सलोना अवध भूप का, बन के बालक सलोना अवध भूप का। बन के बालक सलोना अवध भूप का, मेरे नयनों में अपवर्ग सा छा गया। अतिशय सब आनंद मना रहल छथि। मास दिवस कर दिवस भा, मरम न जाने को। एक दिन भले कि 10 दिन भले कि महीना भले से ककरो पता नहीं चली छै। हमरा सबके याद है जहन छोट रही, सबके जीवन में भेल ई बात, लोक अपने अनुभव कतौ शेयर करै छै। दुर्गा पूजा के समय अबै तऽ हमसब खेनाइ पिनाइ बिसरि, नहेनाइ बिसरि जाइए। जहिया से मूर्ति बनऽ लगे दुर्गा स्थान में, तो ओतऽ हमसब पहरा दऽ दियै हरदम, पेटकुनिया लदने छी। ई बच्चा में आनंद होइ छै ने, छोट छोट बच्चा सबके देखबै पूजा पाठ होइ छै, देखियौ खला रहल छै बच्चा, ओ अपना आनंद में छै। बूढ़ पुरान ज्ञानी व्यक्ति के ध्यान छनि जे गामो पर जबाक फलाना काज करबाक, बच्चा के एहिसँ मतलब नहि छै। आइ अयोध्या के बूढ़ पुरान सब बच्चा भऽ गेल छथि, आइ बाल स्वभाव आबि गेल छनि अयोध्या के नागरिक के, और सब गोटे पेटकुनिया लदने छथि राजा दशरथ जी के दरबार में, और कोनो ने कोनो लाथ से बहाना से ठाकुर जी के जाके दर्शन कऽ लै छथि। अतिथ्य एकादशा हम तो नाम कर्म तथा करोत, ज्येष्ठम रामम महात्मानम भरतम कैकेयी सुतम, सौमित्रिम लक्ष्मणम इति शत्रुघ्नम अपरम तथा, वशिष्ठ परम प्रीतो नामानि कुरुते तदा। 10 दिन बीत गेले, ककरो पता नहीं छे, लेकिन गुरुजी महाराज तो विवेकी छे, वशिष्ठ जी महाराज हुनका पता छे। तो वशिष्ठ जी महाराज आबि गेलखिन दरबार में और आबि के राजा के सूचना दिलखिन, हे राजन, आइ अहाँके लल्ला के नामकरण संस्कार हेतै, आइ 11 दिन छी। अतीत एकादशा हम तो मनुजी महाराज कहै छथिन जे ब्राह्मण के 10म दिन अपन बच्चा के नाम रखबाक चाही, क्षत्रिय के 11म दिन, वैश्य के 14म दिन और शूद्र के 15म दिन। लेकिन कलयुग में सब 10वें दिन नामकरण संस्कार करै छै। अपना सब ओहिठाम छठिहारो दिन नाम राखे के परंपरा छै, लेकिन ई सब ई भेल महिला सब वाला काज। यहाँ के शास्त्रोक्त विधि भेल 10म दिन, ओहि दिन विधान पूर्वक व्यक्ति के नामकरण संस्कार, कियाकि 10म दिन प्राय लोग नह कटा दै छै बच्चा के, प्रसूति के और बच्चा के। जखन नह कटा जाए, प्रसूतिकागार से बाहर जखन आबि जाइ छथिन, पवित्र भऽ जाइ छथिन, तखन नामकरण नामकरण संस्कार मने पूजा पाठ उत्सव, ओहि दिन हवन कर्म होइ छै। तऽ ई सब चीज करबाक चाही। तऽ तेषाम जन्म क्रियादीनी सर्वकर्माण्य कारयत। राजा दशरथ जी वशिष्ठ जी महाराज के नेतृत्व में भगवान सब जे जे एलखिन सब गोटे के खूब दान कऽ रहल छै, रत्न समूह दान कऽ रहल छै। रत्नोघ ममलम बहु, एक से एक दिव्य रत्न देलखिन अयोध्या के नर नारी के सब गोटे के, सब गोटे लऽ रहल छथि। सर्वे वेद विदः सूरा सर्वे लोक हिते रताः। वशिष्ठ जी महाराज कहै छथिन, हे दशरथ जी, हिनकर नाम तऽ अनंत छै, हिनकर नाम हम की रखिए? इनके नाम अनेक अनूपा, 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 इनके नाम अनेक अनूपा। इनके नाम अनेक अनूपा। मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। मैं नृप कहब कहब स्मृत अनुरूपा। मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। दुर्गम शैल विशाला। हे अति दुर्गम से ते अति दुर्गम। परिवार चलेनाइ, समाज चलेनाइ बड़ा विचित्र स्थिति छै। दुर्गम कहलखिन। केहन दुर्गम? तऽ कहलखिन, जेना पहाड़के लंघन केनाइ बड़ा दुर्गम छै, तेना घरक काज लोक सबटा कऽ लेत, ई सम्भव नहि छै। चीनी आनू तऽ नून बाकी रहि गेल, नून आनू तऽ हरैद बाकी रहि गेल। हरेक चीज घटले रहै छै घरमे और ओकरा पूरा करैत करैत जीवन में व्यक्ति एक दिन चलि जाइए एतऽसँ। राम नाम सत्य। ओतहि जाके लोकके विश्राम होइ छै। कखन? जखन शब्द सुनाइ पड़ै छै, राम नाम सत्य है, राम नाम। सबटा संबंध समाप्त और आप भगवान के भजन में लागि जाओ। तऽ कहै छथिन, तेषाम जन्म क्रियादीनी सर्वकर्माण्य कार्यत। सबटा संस्कार करेलखिन हँ। सबटा संस्कार मतलब एतऽ बड़ा संक्षिप्त में वाल्मीकि रामायण में भगवान के बाल लीला बड़ा कम देलखिन हँ। गोस्वामी जी बहुत रास लिखलखिन हँ, लेकिन वाल्मीकि जी के तऽ बहुत बात लिखबाक छै। तऽ वाल्मीकि जी कहै छथिन, तेषाम जन्म क्रियादीनी सर्वकर्माण्य कार्यत। जतेक संस्कार होइ छै, भगवान के देल गेलै। धीरे धीरे भगवान सब पैघ भेलै। चारू भाई राम जी, भरत जी, लक्ष्मण जी, शत्रुघ्न जी पैघ भेलखिन धीरे धीरे। और बभू भूयो भूतानाम स्वयंभूरिव सम्मतः, सर्वे वेद विदः सूरा, सर्वे लोकहिते रता, सर्वे ज्ञानोपसंपन्ना, सर्वे समुदिता गुणैः। सर्वगुण संपन्न चारू भय भेलै, कियाकि हिनका मूड़न समय पर भेलनि, उपनयन कर्म संस्कार समय पर भेलनि, गुरु जी का आश्रम समय पर गेलथि पढ़े के लेल। वशिष्ठ जी का आश्रम पर गुरुगृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब आई। अल्पकाल में सबटा विद्या राम जी के प्राप्त भऽ गेलनि। इष्ट सर्वस्य लोकस्य शशांक इव निर्मल। जेना चंद्रमा निष्कलंक भऽ कऽ आकाश के शोभा बढ़बै छथिन, तहिना राम जी अयोध्या के शोभा बढ़बऽ लगलखिन। गजस्कंदे अश्वपृष्ठे च रथचर्या सुसम्मत। कनिए दिन में भगवान के हाथी, घोड़ा, एहि सब पर में बैस के एकरा कंट्रोल केनाइ, रथ चलेनाइ, धनुर्विद्या में धनुर्वेदे च नृतः, धनुर्वेद में पारंगत भऽ गेलथि। और पितुः शुश्रूषणे रतः, माता पिता के सेवा में भगवान लागि गेलथि। केना माता पिता के सेवा करै छथि भगवान? आयसु मागी करही पुर काजा, आयसु मागी करहपुर काजा। देखी चरित हर्षित मन राजा। देख चरित हर सित महाराजा। आयसु मागी करई पुर काजा, आयसु मांगी करहपुर काजा। अनुज सखा संग भोजन करही, अनुज सखा संग भोजन करही। मात पिता आज्ञा अनुसरही। मातु पिता क्या अनुसरही। माता पिता के रोज प्रणाम करै छथि, गुरुजी के प्रणाम करै छथि। प्रात काल उठ के रघुनाथा मात पिता गुरु नावही माथा। माथा मने की प्रणाम केना कयल जाइ छै माता पिता गुरुजी के? माथा झुका के, केवल हाथे से छूला से नहीं। या तो साष्टांग प्रणाम या पंचांग। पंचांग ने ठेहुन झुका के माथा झुका दिया, एहि तरह प्रणाम करै छै। रामस्य लोक रामस्य भ्रातुर्ज्येष्ठस्य नित्यशः। रामजी जे जे आचरण करै छथिन वएह आचरण भरत जी अनुकरण करै छथि। भरत जी के अनुकरण लक्ष्मण जी, लक्ष्मण जी के अनुकरण शत्रुघ्न जी करै छथि। जेठ भाय पर बड भार होइ छै, तऽ ज्येष्ठ जेना रहै छथिन अनुज ओकर अनुकरण करै छथिन। राम जी सर्व विद्या में पारंगत भऽ गेलै, माता पिता के सेवा करै छथि और हिनका चारू भाई में कतेक प्रेम छनि से देखियौ। राम जी के सेवा में लक्ष्मण जी लागि गेलखिन और भरत जी के सेवा में शत्रुघ्न जी। शिकार खेलै लए जाइ छथि राम जी घोड़ा पर बैस के, तऽ पाछू पाछू लक्ष्मण जी हुनकर रक्षा करे के लेल, और भरत जी जाइ छथि तऽ शत्रुघ्न जी हुनकर सेवा में हुनकर चरण सेवा करै छथि, हुनका भोजन करबै छथि, हुनका सुताबै छथि। और राम जी के कते प्रेम छनि से देखियौ। लक्ष्मणो लक्ष्मी संपन्नो बहि प्राण इवा परः न च तेन विना निद्रा लभते पुरुषोत्तमः। लक्ष्मण जी लक्ष्मी संपन्न छथि। लक्ष्मी संपन्न मने सदाचारवान छथि, शील संपन्न छथि। लक्ष्मी संपन्न मने रुपैये टा नहि छै। लक्ष्मी के जे गुण छै, लक्ष्मी के गुण की छै? ओ सदा नारायण के सेवा करै छथिन। लक्ष्मीवान मने बुझलियै ने, सेवा परायण। राम जी के सेवा करै छै और राम जी कते प्रेम करै छथिन लक्ष्मण जी से। लक्ष्मण जी के बिना सूते नहीं छथि भगवान। नचतेन बिना निद्रा लभते पुरुषोत्तम। मर्यादा पुरुषोत्तम श्री राम लक्ष्मण जी के बिना सूते नहीं छथि। सुतलो में नींद टूटे छनि माँ कौशल्या जी लग में रहै छथिन। लल्ला की भेल, हमर लक्ष्मण कतऽ है? लक्ष्मण के जखन देख लै छथिन तखने राम सुतै छथि। ओतबी नहि, मृष्टमसनाति मसनाति मृष्टमन्नम उप उपनीत मसनाति नहि तम बिना। बिना लक्ष्मण जी के खुएने राम जी भोजन नहि करै छै। कोनो भी नीक वस्तु आनि के माय के प्रेम रहै छै बच्चा से बड़, सब बच्चा से प्रेम रहै छै, लेकिन अपन जे बच्चा होइ छै व्यक्तिके, ओकरा लेल किछु किछु विशेष तऽ भइए जाइ छै। ओ कनि बेसीके छाली रखलक, दाढ़ी रखलक, बेसीके दही देलक, मिठाइ देलक। रामजीके जखन कौशल्या मैया दै छथिन तऽ पहिले लक्ष्मण जीके खुआबै छै आओर ताहिके बाद रामजी खाइ छै। वाल्मीकि जी रचना कऽ रहल छथि और वाल्मीकि जी के रचना असत्य नहि छै, कियाकि ब्रह्मा जी वरदान देने छथिन जे जे अहाँ लिखबै वएह सत्य हेतै आ जे सत्य हेतै सएह लिखबै अहाँ। यदा हि हयमारूढ़ो मृगयाम याति राघव। कतेक प्रेम छै, असगरे भोजन नहि करै छथि। अनुज सखा संग भोजन करही, मातु पिता आज्ञा अनुसरही। सब भाई बैस के भोजन कर। अपना देश की परंपरा है, अपना घर में पहले सब एक संगे बैस के भोजन करै छलखिन। सब भैयारी सबके एक बेर भोजन दे, पुरुष सबके एक बेर भोजन, स्त्री सब एक बेर। आब परंपरा की भेलै, तू छज्जी पर चलि जो बैस के खा लिया, तू छत पर चलि जो लऽ के, तू बाड़ी में जाके बैस जो, किया तो ओ भैया देख लेतो तो फिर गड़बड़ा, तोरा बेसी देने छियो। हाँ, वो देख लेतो तो खा लेतो, जो चुपचाप खा ले जल्दी से। ई ई आब पहिले से व्यवस्था भऽ जाइ छै यौ, पहिले से माइंड में सेट रहै छै दूटा किचन रूम बनेबाक है। हाँ, घर बनते दूटा बाथरूम बनते दूटा किचन बनते, ओ तऽ पहिले से बात व्यवस्था छै। तखन अहाँ दोसर के की आरोप लगा रहल छी जे आबि कऽ हमरा घर के एना एना कऽ देलक झूठे? ई तऽ व्यवस्था अहाँ पहिले से सोचने छी भाय। दोसर के आरोप नहीं दियो। सबके माइंड सेटअप छै, एक जगह नहीं रहना है, सबके माइंड सेट छै। लोक आरोप लगबै छै ककरा? स्त्रगण के सबसे सुविधा तऽ सएह होइ छै, लगा देलक आरोप। करतै पुरुष सबटा, करथिन सबटा अपने, लेकिन आरोप लगै छनि स्त्री के। लेकिन ई बात नहि छै। हमहूँ सब घरे घरे जाके देखै छियै ने। आब तऽ लोकके चेहरा देखैत देखैत ओकर भूत वर्तमान भविष्य देखा जाइ छै ने गुरुजीके कृपासँ। भाई अपना तऽ ज्ञान नहि है, लेकिन सरकारक ई व्यासपीठके कृपा एहन छै जे ललाट देखा जाइ छै एकरा भीतर की चलि रहल छै। तऽ ककरो भी एहि संसारमे आब अखुनका वर्तमान बहुत कम व्यक्ति छथि एहन जिनकामे एकत्वके भावना छनि जे हमसब एकठाम प्रेमसँ रही सब। पर्सनल अकाउंट डी आर होइ छै कॉमर्समे, सब वएह पर्सनल अकाउंट डी आर भऽ रहल छै सबटा अपना लेल सोचनाइ। आ जे नहि सोचैया तकरा लोक कहै छै अहाँ बढ़िआँ लोक नहि छी। अगर अहाँ अपना लेल नहि सोचबै तऽ अहाँके लोक कहता बढ़िआँ लोक नहि छी। हमरा 2020 ईस्वी तक अकाउंट नहि रहै, लोक जे सुनथिन तऽ हुनका बड़ा आश्चर्य लगनि, व्यास जी के अकाउंटे नहि छै तऽ कहे तऽ अहाँ ज्ञानी लोक नहि छी। अरे अकाउंट खोलाओ पर। हम कहलियनि हमर माते पिता हमर अकाउंट छिया। हमरा जखन जरूरी हेतै, जखन भगवान एहि जगतमे जन्म दै छथिन तऽ पालन पोषण भगवान केनहार छथिन ने कि नहि छथिन? अपना लेल सोचबै, भगवान सोचै लए तैयार छथिन। हमर एकटा मित्र हमरा कहे जे एक दिन समय एतै जे अहाँके बाटी लऽ कऽ घूमऽ पड़त, अकाउंट खोलाओ। कोनो बात नहि भाई, समय एतै यदि ओहो लिखल रहतै तऽ ओहो कऽ ले, लेकिन एहन बात नहि छै। भगवान पर पूर्ण विश्वास राखै वाला के भगवान संरक्षण करै छथिन। नौ में भक्त प्रणश्यति। तऽ भगवान के अपना भाय से कते प्रेम छनि, लक्ष्मण जी से, भरत जी से, शत्रुघ्न जी से अद्भुत प्रेम करै छथि। ते यदा ज्ञान संपन्ना सर्वे समुदिता गुणे। और जखन ई सब पैघ भेलखिन तऽ दशरथ जी महाराज के मन गदगद भऽ गेल। जेना प्रजा के देख के, संसार के देख के ब्रह्मा जी के मन गदगद भऽ जाइ छै, जतेक सृष्टि विस्तार हेतै ब्रह्मा जी के मन ओतेक खुश होइ छै, कियाकि सृष्टिकर्ता के छिया ब्रह्मा जी। तऽ दशरथ जी महाराज के मन बड़ा प्रसन्न भऽ जाइ छनि। अथ राजा दशरथस्तेषाम दारक क्रियाम प्रति। दशरथ जी महाराज बूढ़ भऽ गेला और संतान सब सबटा तेजस्वी भेलखिन, धर्मात्मा भेलखिन, विद्वान भेलखिन, सब गोटे सबटा काज करै छथिन। और एहि तरहे सब गोटे से माता पिता के सुख दऽ रहल छथिन। कौशलपुर बासी नर नारी वृद्ध अरुबाल, प्राण हुते प्रिय लागत सब कह राम कृपाल। प्राणों से बेसी प्रिय भऽ गेलखिन राम जी सब गोटे के। राम जी वास्तविक में हमर अहाँके प्राण छिया, एहि संपूर्ण विश्व के प्राण छथिन राम जी। राम जी कोनो एकटा जातिगत विशेष समुदाय के नहीं छथिन। राम जी अगर हिंदू के छथिन तो मुसलमानों के छथिन और सभक स्वामी छथिन। कान खोल के सुन लिया कियो यदि सुनबाक छै तऽ भाई, वो चाहे हिंदू हो, चाहे मुसलमान हो, चाहे सिख हो, चाहे ईसाई हो, यदि अपन पूर्वज के दिस तकते तो सब गोटे के पूर्वज रामे जी देखे थे। गोस्वामी बाबा रामचरित मानस में बात कह रहे, सब कर परम प्रकाशक जोई, सब कर परम प्रकाशक जोई, सबको प्रकाश देने वाला। जे सूर्य भगवान के प्रकट कर रहल छथिन तो सूर्य कखनो भेद करै छथिन जे हिंदू के और मुसलमान के? सबके आंगन में भगवान सूर्य के रौद जाइ छै। सब कर परम प्रकाशक जोई, सब कर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवध पति सोई, राम अनादि अवध पति सोई, राम अनादि अवध पति सोई, राम अनादि अवध पति सोई। सुमिरत जाहि मिटे अज्ञाना, सुमिरत जाहि सत अज्ञान। सो सर्वज्ञ राम भगवान, सो सर्वज्ञ राम भगवान, सो सर्वज्ञ राम भगवान, सो सर्वज्ञ राम भगवान। ई पंच महाभूत के कोनो जाति नहीं छे, ई धरती के कोनो जाति नहीं, ई धरती सबक छथिन। एहि पर मोहर नहीं लागल छे जे हिंदू के की मुसलमान के की सिख के की ईसाई के। भले अपना झंडा पर सूरज और चंद्रमा क्यों लगा लिए, ओहिसँ चंद्रमा और सूर्य रजिस्ट्रेशन नहीं भऽ गेलै ककरो, ओ सबक छथिन। और केवल यदि चंद्रमे क्यों अपना झंडा में लगा लिया तो की सूर्यक काज नहीं पड़त, और यदि सूर्य भगवान के अपना झंडा में लगा लेब तो चंद्रमा के काज नहीं पड़त। आइ काल्हि लोक रंग सेहो, रंग के सेहो जाति भऽ गेलै, लाल भऽ गेलै तऽ ककरो भऽ गेलै, हरियर भऽ गेलै तऽ ककरो भऽ गेलै। काल्हि होली रहे, होली भेलै कनी काल, आदरणीय मुखिया जी, होली भेलै तऽ हरियर के रंग हमरा गोटे भगत जी कतऽ गेला लगेलथि। आइ काल्हि तऽ फेसबुक के जुग छै, तऽ पोस्ट केलियै जे होली के शुरुआत भऽ गेल, होली खेले रघुवीरा अवध में। एक गोटे लिखलनि जे हरियरका नहि लगेबाक चाही। बड़ा विचित्र छै। अब हरियर भऽ गेल तऽ अहाँ दोसर पार्टी के भऽ गेल। हम कहलियै कोनो बात नहि, एक दिन लालो लगा देबै, एक दिन पीरो लगा देबै, तऽ ककरो दुख नहि ने हेतै। ओहि व्यक्ति कहलनि कोनो बात नहि। रंग के जाति भऽ गेलै, फूल के बाँटि लेलकै लोक, कपड़ा सेहो बटा गेल, घर सेहो बटा गेल, सब चीज के लोक बाँटि रहल छै। लेकिन भगवान सभक छिया, राम जी सभक छियैत। सब कर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवधपति सोई। अनादि काल से जगत का राजा छिया राम जी। अयोध्या में जन्म लै से पहले सभक राजा रामे जी छिया। बड़का बड़का राजा महाराजा एलथि और गेलथि, लेकिन एहि देशक असली राजा रामे जी छिया। तैं जखन जखन नीक राज्य के परिकल्पना कयल जाइ छै तऽ राम राज्य के परिकल्पना कयल जाइ छै। राज्य हुए तऽ केहन राम जी सनक, राजा होत तऽ केहन राम जी सनक। एहन न्याय प्रिय राजा एहि जगत में नहीं भेला। तऽ राम जी एहि तरह सभक सेवा कऽ रहल छथि। कर तलबान धनुष अति सोहा, देखत रूप चराचर मोहा। हिनकर जे स्वरूप छनि, हिनकर जे मुस्कान छनि, हिनकर जे स्वभाव छनि, जे एक बेर देख लै छनि ओ हिनके भऽ जाइ छनि, दोसर बेर नहि देखऽ पड़ै छै भाइ। तैं जखन रामजी मिथिला एलै तऽ मिथिलामे हिनका पर बैन लागि गेल रहै। की बैन लागि गेल रहै? मिथिलानी सब कहलखिन जे अहाँ एतऽ एलहुँ ठीक बात छै, लेकिन अहाँ हँसियो नहि भाइ, अहाँके हँसी बड़ा गड़बड़ है। अहाँ जकरे दिस ताकि दै छियै हँसि कऽ, ओ फेर मिथिलाके नहि रहै छै, वहीँके पाछू विदा होइ छै। तऽ एना जे करबै तखन तऽ मिथिला खालिए भऽ जेतै भाइ। हँ, ताहि दुआरे अहाँ हँसनाइ बंद कऽ दियौ। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, हो तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। मंद मंद मुस्कनिया पे, मंद मंद मुस्कनिया पे बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद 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 मुस्कनिया पे बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। जो कारे कारे, तेरे बाल बड़े घुंघराले बादल के कारे कारे। सखी सब कहै छथिन अहाँके एक एक अंग अंग प्रत्यंग सुंदर है। तेरे बाल बड़े घुंघराले बादल जो कारे कारे, तेरे बाल बड़े घुंघराले बादल जो कारे कारे। तेरी पायल की मारी लगती है प्यारी प्यारी, तेरे संग में सिया सुकुमारी लगती है प्यारी प्यारी। तेरे संग में सिया सुकुमारी लगती है प्यारी प्यारी, तेरे संग में सिया सुकुमारी लगती है प्यारी प्यारी, लगती है प्यारी प्यारी, लगती है प्यारी प्यारी। मिथिलानी सब कहै छथिन इस जुगल जोड़ी पे जाऊं मैं, इस जुगल जोड़ी पर जाऊं मैं, बलिहार राघव जी, बलिहार राघव, जुगल जोड़ी पर जाऊं मैं, बलिहार राघव जी, बलिहार। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार बलिहार राघव जी, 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 बलिहार राघव। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। तो भगवान अत्यंत सुकुमार छथि, कोमल छथि। पिता दशरथो हृष्टो ब्रह्मा लोकाधिपो यथा। दशरथ जी महाराज सदैव प्रसन्न रहै छथिन। जे पुत्र पर पिता प्रसन्न भऽ जाइत, 3.5 करोड़ तीर्थ और 33 कोटि देवता प्रसन्न भऽ जाइ छथिन हुनका पर। ई वचन भीष्म पितामह के छियै। पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परमम तपः पितरि प्रीति मापन्न छियै, पिता तपस्या छियै। और यदि पिता के चरण कमल प्रसन्न भऽ गेलथि, हुनकर सेवा कऽ के प्रसन्न कऽ लेलहुँ, सर्वे तुष्यन्ति देवता, सबटा देवता प्रसन्न भऽ जाइ छथिन। माता पिता जिनका पर प्रसन्न भऽ जाइ छथिन, ओ संतान एहि संसार के सबसे पैघ सौभाग्यशाली व्यक्ति छै। सुनु जननी सोई सुत बड़ भागी, जे पितु मातु बचन अनुरागी। बड़ा कठिन छै, लेकिन जे कऽ लैथ ओ भगवान के प्रसन्न कऽ लै छै, कियाकि प्रथम भगवान छिया। भगवान अनेक प्रकार के लीला कऽ रहल छथि। जेहि विधि सुखी हो ही पुर लोगा, जाहिसँ अयोध्या के नागरिक के सुख भेटतै, भगवान वह वह काज करै छथि जाहिसँ सबके नीक लगनि। करहि कृपा निधि सोई संजोगा, भगवान कृपा के निधि छियैत ने, और यह प्रेम आनंद दे के लिए धरती पर देलखिन ने भगवान। कियाकि वैकुंठ में ककरा आनंद देथिन भगवान? वैकुंठ में सब अपना आप में संतुष्ट छे। वैकुंठ में ककरा पर करुणा करबे अहाँ? वैकुंठ में ककरो कोनो चीज के अभाव नहीं छे। तो करुणा तो एते करबे तहन ने करुणा वत्सल कहेबे, भक्त वत्सल कहेबे। मालिक कहे के लेल एतऽ आबऽ पड़त, ओतऽ ककरो मतलब नहीं छे एक दोसर से। और ओतबी नहीं, वैकुंठ में ककरा भगवान पराक्रम देखेथिन? क्या कि होता तो ककरो मन में बैर भाव नहीं छे, ककरो बैर भाव। लक्ष्मी जी के एक बेर इच्छा भेलनि जे कनि अहाँके हम पराक्रम देखी। भगवान कहलखिन एकरा एतऽ ककरा देखेबै पराक्रम से कहू। धर्म पत्नी के कहला पर लोग की नहीं करैया। महादेवो नहीं चलल है आज नाथ एक व्रत महासुख लागत है। पार्वती मैया के अनुरोध केला पर नचलैत कि नहीं नचलैत? कतबो मना केलखिन जे जटा में से गंगा छलकि जेतै, बाघक छाल छै ओ जी जेतै, साँप दहो दिस भागि जायत, और ई बाघ जे जीवित भऽ जेतै तो बरद के खा लेतै, उमर मयूर छै ओ साँप के खा लेतै। पार्वती मैया के ताहिसँ नहि मतलब, सबटा बात व्यवस्था कऽ के नाचि कऽ देखाउ, आइ हम देखऽ चाहै छी। तहिना लक्ष्मियो जी के मनमे भेलनि जे कनि पराक्रम अहाँके देखी हम। तऽ भगवान जय और विजय के दुनू गोटे के बजेलखिन, अहाँ दुनू गोटे जे द्वार पर ठाढ़ रहै छी से किया? कहलखिन अहाँके सेवक छी ताहि दुआरे, और सेवक के धर्म छी मालिक के सेवा केनाइ, तऽ हमर हरेक आदेश के अहाँ पालन करबै? कहलखिन हाँ उचित है, अहाँके हरेक वाणी के पालन केनाइ हमर धर्म है। तऽ भगवान कहलखिन तखन गदा उठाओ और हमरा छाती पर चलाओ। कहलखिन सरकार केहन बात कहै छियै, अपना मालिक पर गदा प्रहार करबै? कहलखिन नहि, अहाँके प्रहार करऽ पड़त, यदि अहाँ हमर सेवक छी तऽ हमर आज्ञाके पालन करू, कियाकि हमर धर्म पत्नी लक्ष्मी जी हमर कठोरता पराक्रम देखऽ चाहै छै। तऽ जय और विजय बात के नहि मानलखिन। एक दिन लक्ष्मी जी श्राप दऽ देलखिन, यह जय विजय रावण कुंभ कर्ण बिन केला, धरती पर लोक के पराक्रम भगवान देखा देलखिन। तऽ पराक्रमो देखैके लेल, देखाबैके लेल धरती पर आबऽ पड़ै छनि, करुणो करैके लेल एते आबऽ पड़तनि, दया करैके लेल एते आबऽ पड़ै छनि। बियाहो दान तऽ वैकुंठमे नहि हेतनि, एते आबि ओहोके लेल मिथिले आबऽ पड़तै। तऽ सबटा जे लीला छै से धरतीये पर भगवान करै छथि। तऽ भगवान एलखिन किया? तऽ विप्रधेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। तऽ भगवान जे करे लए एलखिन हँ ओ बाल लीला तो भगवान संपादन केलथि, लेकिन बाल लीला के बाद के जे लीला छै एकर चिंता ऋषि मुनि महात्मा के छै। ऋषि मुनि महात्मा बुझै छथिन जे भगवान के अवतार किया भेलनि हँ। तो भगवान बिना ऋषि मुनि महात्मा ब्राह्मण के आज्ञा के एक कदम आगू नहीं बढ़बै छथि। तऽ आइ महात्मा सबके चिंता भऽ गेलनि जे राक्षस के संहार कहिया हेतै, से हमरा बड़ा चिंता भऽ गेलै। तऽ ओहि महात्मा सबमे एकटा अद्भुत महात्मा छथि जिनकर आश्रम छनि बक्सरमे, बिहार के सीमा पर बक्सर छै, और वो बक्सर के वो नाम रहे पहले सिद्धाश्रम, सिद्ध आश्रम। जे आश्रम में नारायण भगवान कतेको 100 वर्ष तक तपस्या केने रहे, तो आश्रम में भगवान साक्षात, और वह आश्रम में आबि कऽ कश्यप ऋषि तपस्या कऽ के भगवान के पुत्र बने के लेल विवश कऽ देलखिन। बामन बनि कऽ भगवान एला और राजा बलि के बंदी बना लेलखिन भगवान। तो ओ जगह सिद्ध छै, तैं ओकर नाम सिद्धाश्रम छियै। और ओहि आश्रम में आबि कऽ ऋषि मुनि महात्मा सब अपन अपन कुटिया बना कऽ रहै छथि, जिनकर कुलपति छथिन महामुनि विश्वामित्र जी। गाधि तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरहिन निश्चर पापी। विश्वामित्र जी महाराज के बड़ा चिंता छनि जे बिना राम जी के राक्षस के विनाश नहीं हेतै। और इस सिद्धाश्रम के अगल बगल में ततेक राक्षस सब रहे, महात्मा सबके बड़ा सतबै छलनि। और विश्वामित्र जी तऽ अनुसंधान करे वाला महात्मा छथि, तपोबल के द्वारा अस्त्र शस्त्र के निर्माण करे वाला महात्मा छथि, और कहियो तऽ महान वैज्ञानिक छथि, रिसर्च करे वाला छथि। संसार के जतेक अस्त्र शस्त्र रहे से विश्वामित्र जी महाराज लग में रहे, एतेक अस्त्र किनको लग में नहीं रहे। विश्वामित्र जी महाराज मानू अस्त्र शस्त्र के कारखाना चलबै छलथि। लेकिन जखन व्यक्ति यज्ञ करै छै ने, संकल्प करै छै, तऽ क्रोध नहि कऽ सकैए। यजमान यदि क्रोध करे तऽ हुनकर पुण्य नष्ट भऽ जाइ छै। तऽ यजमान के नियम देलखिन जे हुनका की करबाक चाही, केना रहबाक चाही, केना बात करबाक चाही, ई सबटा नियम छै। ओ क्रोध नहि करैत, लोभ नहि करैत, पतित व्यक्तिसँ बात नहि करैत, रजस्वला स्त्रीके हाथक अन्न ग्रहण नहि करैत, पतित व्यक्ति लगमे जाकऽ नहि बैसैत, आहार हुनकर नियंत्रित होइन, मन हुनकर नियंत्रित होइन। ताहि दुआरे एक भोजी भूमिशाही भूत्वा ब्रह्म पर शुचि। जजमान जे दीक्षित होइ छथिन हुनका भोजन बड़ा नियम पूर्वक करबाक चाही, भूमि पर शयन करबाक चाही, भगवान के नाम जप करैत रहबाक चाही, तखने मन स्थिर रहते। तो विश्वामित्र जी महाराज जखन यज्ञ करै छलखिन तऽ मारीच और सुबाहु नाम के राक्षस, जे तारका नाम के राक्षसी के बेटा छियै, तारका राक्षसी सुनंद के पत्नी छथिन। अगस्त ऋषि के श्राप से ही राक्षसी भऽ गेलै, कियाकि अगस्त ऋषि के मारे लए गेल रहथिन। भयानक राक्षसी जे तकरीबन 6 जोजन तक के जगह के घेर के राखै छलै ओ, और अगल बगल के जतेक ऋषि मुनि महात्मा तकरा भोजन केनाइ ओकर आहार रहे। विश्वामित्र जी महाराज के बड़ा चिंता भऽ गेलनि। विश्वामित्र महामुनि ज्ञानी बसहि विपिन शुभ आश्रम जानी, गाधी तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरही न निशिचर पापी। विश्वामित्र जी के सामर्थ्य छै, ओ समस्त राक्षस के संहार कऽ सकै छै, लेकिन एकर उद्धार तऽ भगवान के हाथे हेतै ने। ई सोचि के विश्वामित्र जी महाराज सराज्ञो दर्शनाकांक्षी द्वाराध्यक्षाणुवाच शीघ्रम आख्यात मां प्राप्तम कौशिकम गाधिनः सुतम। विदा भऽ गेला अयोध्या धाम के दर्शन करे के लेल। सरजू नदी में आबि कऽ स्नान कऽ के द्वार पर आबि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। द्वारपाल के सूचना देलखिन। द्वारपाल जी जाकऽ महाराज के सूचना प्रदान केलथि। महाराज जी गाधी नंदन महामुनि कौशिक जी विश्वामित्र जी महाराज द्वार पर ठाढ़ छथि। भयभीत भऽ गेलखिन द्वारपाल सब विश्वामित्र जी के देखे देरी। दशरथ जी महाराज सहम गेला, तुरंत ठाढ़ भऽ कऽ विश्वामित्र जी महाराज के अगवानी करे के लेल वशिष्ठ इत्यादि ऋषि मुनि महात्मा ब्राह्मण के लऽ कऽ दौड़ गेला। किया दौड़ गेला? ई वएह महात्मा जी छियै जे हमर पूर्वज राजा हरिश्चंद्र जी के सब घाटक पानि पिया देलखिन और कनिये दिन के लेल प्रभार के रूप में तो अयोध्या के राजा विश्वामित्रो जी रहला। जाबे यावत पर्यंत हरिश्चंद्र जी महाराज डोम के घर में नौकरी केलथि ताबे अयोध्या के सिंहासन पर के बैसला? विश्वामित्र जी महाराज। तो ओहो कार्यभार तो भेलखिन, हो कार्यकारी अध्यक्ष तो वो रहबे करथिन, प्रभार जकरा लोग कहै छै प्रभारी अध्यक्ष। तो ई पूरा संपत्ति विश्वामित्र जी के रहन तै दौड़ गेलथि हुनका लग में। सराज्ञ प्रतिगृहा अर्घ्यम शास्त्र दृष्टेण कर्मणा, दौड़ गेलथि आ दौड़ के जाके बड़ा प्रेम पूर्वक चरण पर खसि के दंडवत प्रणाम केलखिन। चरण पखारी किन अति पूजा, चरण पखारी किन अति पूजा, मौसम आजू धन्य नहीं दूजा, मौसम आजू धन्य नहीं दूजा, विविध भांति भोजन करवावा, विविध भांति भोजन करवावा, मुनिवर हृदय हरस अति पावा, मुनिवर हृदय हरस पावा, पुनि चरणनि मेले सुत चारी, पुनि चरणन में मिले सुत चारी, राम देख मुनि देह बिसारी। ओ राम देख मुनि देह बिसारी। चरण पखारी कीन अति पूजा। चरण पखारी अति पूजा। मौसम आजू धन्य नहीं दूजा। मौसम आज धन्य नहीं दूजा। चरण पखारी किन अति पूजा। अति पूजा कम सम ने, अति विस्तार पूर्वक। गृहाण अर्घ्यम पाद्यम आचमनीयम स्नानीयम मधुपर्कम, सबटा आसन देलखिन सुंदर। कोन आसन देलखिन? तऽ जे आसन पर मे राजा दशरथ जी महाराज बैसैत रहे, अपन आसन सिंहासन देलखिन विश्वामित्र जी के। अनेक प्रकार के भोजन करेलखिन पहले बड़ा प्रेम से। अतिथि अभ्यागत द्वार पर अबैत ने, गप सब बादो में हेतै, पहले कनी जलखै कऽ लिअ, कनी जल पी लिअ। आ किछु व्यक्ति के की होइ छै, पहिले गप करत 12 बजे राति तक, आ तखन जहन 12 बजे राति बजतै तऽ कहत, चलबै आब भोजन करबै? नहीं नहीं, आब तो सुतै के मन करे, आब सुत रहू सब गोटे, भोर में भोजन कराउ। अतिथि अभ्यागत जे दूर से अबै छथिन, मिथिला के परंपरा है, चूड़ा दही तऽ पहिले लोग हुनका तोपम तोप कऽ दै छलखिन, ताहिके बाद गप सब हेतै। और आब की छै, पहिले चाय पी लिअ, भूख मारि लिअ, कियाकि कम खेबै, बेसी रोटी नहि बनबऽ पड़तै, तैं पहिले चाय पी कऽ कनि मोनके, पेटके भूख मारू। पहिले पहिले शरबत देल जाइ छलै भूख बढ़बै वाला, और आब चाय देल जाइ छै। विश्वामित्र जी महाराज के देखियौन, चरण पखारी किन्न अति पूजा, मौसम आज धन्य नहीं दूजा। विविध भांति भोजन करवावा, मुनिवर हृदय हरस अति पावा। आब गप सब हेतै, आब अंत कक्ष में ल जाके, के ही कारण आगमन तुम्हारा, कहूँ सो करत न लाव बार। कहत सो करऊँ न लाव बार। हे नाथ, अपने के चरण कमल से अयोध्या नगरी धन्य भ गेलै, हमर ई भवन धन्य भ गेलै। साधु संत महात्मा भक्त के चरण जखन द्वार पर पड़ै छै तऽ द्वार पवित्र भऽ जाइ छै, आंगन पवित्र भऽ जाइ छै, ओ धरती तीर्थ के समान भऽ जाइ छै। देवी भागवत में भगवान कहै छथिन, हमर भक्त जतऽ जतऽ चरण दैय ओ जगह तीर्थ भऽ जाइ छै। तीर्थिम कुर्वन्ति तीर्थानि, जो पवित्र को भी पवित्र कर दे उसी का नाम तीर्थ है। तो बस वास्तविक में तीर्थ किनका कहबनि? भगत के। कियाकि ओहि तीर्थ के जाके पवित्र कऽ देलखिन ओतऽ तपस्या कऽ के, ओतऽ भजन कऽ के। जे कोनो जगह छै ओ भक्ते के लऽ के ने ओकर उजागर छै। एहि मिथिला के नाम किया है एतेक धन्य धन्य पावन छै? कियाकि एक से एक महात्मा विद्वान एहि धराधाम पर प्रकट भेला, जे देवता के विवश कऽ देलखिन प्रकट होय के लेल। बाबा विद्यापति जी अपन रचना कौशल से देवादिदेव महादेव के प्रकट होय के लेल विवश कऽ देलखिन। हुनकर रचना में, हुनकर काव्य में, हुनकर गान विद्या में की मधुरता रहनि जे महादेव के नहीं रहल गेलनि। जे समस्त विद्या के आचार्य छथि तो महादेव, ओ गीत सुनै के लेल, भजन सुनै के लेल पार्वती मैया तक के त्याग कऽ देलखिन। अब अहाँ सोचियौ, सब किछु लोग त्याग कऽ सकैए, पत्नी के त्याग केनाइ बड़ा कठिन छै। पत्नी के त्याग केनाइ, संतान के त्याग केनाइ बड़ा कठिन छै। लोहा के जंजीर से व्यक्ति अपना आप को मुक्त कऽ सकैए, लेकिन पत्नी और संतान के बंधन से व्यक्ति मुक्त नहीं भऽ सकैए। और ओ भोला बाबा कैलाश के त्याग कऽ देलखिन, आबि गेला बिस्फी और चाकरी करै छथि। जिनकर सेवा करे के लेल तीनों लोक देवता सब लालायित रहै छथि जे भोला बाबा किछु आदेश करथि जे हमसब हुनकर काज करी। जिनकर चरण से जे धूल झड़ै छनि, जिनकर शरीर से जे भस्म झड़ै छनि ओकरा लूटै के लेल देवता सब रहै छथि मुस्तैद। यतपाद पंकज पराग निषेव तृप्ता। और ओ महादेव आबि गेला मिथिला। ताहि दुआरे तऽ मिथिलानी सब कहै छथिन, बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। भोलो बाबा मिथिले के जमाय छथिन, कियाकि कैलाशो मिथिले के अंतर्गत अबै छै ने। देखू किस्मत के खेल, सोन सनक गौरी दय के, सोन सनक गौरी दय के बार बक लेल। देखू किस्मत के खेल, सोन सनक गौरी दाय के, सोन सनक गौरी दाय के बर बक लेल। देखू किस्मत के खेल, सोन सनक गौरी दय के, सोन सनक गौरी दय के बर बक लेल। देखू किस्मत के खेल, सोन सनक गौरी दाय के बर बक लेल, किस्मत के खेल। अरे उगना, हर हर महादेव। जिनका लग लाखों करोड़ों सेवक छनि, ओहिमे से 10-20 टा के पठा देथिन, वीरभद्र जाओ विद्यापति जी के सेवा करू। और कहू तऽ सखी कनिया सबके छोड़ि के, बेटा सबके छोड़ि के, तऽ एहन व्यक्ति के की कहल जेतै? मिथिलानी सब कहै छथिन, पूरी आ हलुआ गोबर घर गेल, पूरी आ हलुआ गोबर घर गेल। पाहुन के लेल, जमाय के लेल, पूरी आ हलुआ गोबर घर गेल, पूरी आ हलुआ गोबर घर गेल। भोला दानी उठी के, भोला दानी उठी के भंग गोला पीब लेल। देखू किस्मत के खेल, भोला दानी उठ के भंगोला पीब लेल। देखू किस्मत के खेल। सोन सनक गौरी दके, सोन सनक गौरी दके बौर बकले। देखू किस्मत के खेल। साला दो साला कोबर घर गेल, साला दो साला कोबर घर गेल। जमाय अबै छथिन तऽ साल, नवका साल कीन के लोक वेदी तरमे जारने लगै, कनि साल देह पर दियौ। हैं, कियाकि शेरवानी पहिर के तऽ पहिले बियाह नहि होइ छलै। शाला दो साला कोबर घर गेल, साला दो साला कोबर घर गेल। भोला दानी उठी के, भोला दानी उठी के बगछाल ओढ़ी लेल। देखू किस्मत के खेल। भोला दानी उठ के बगछाल ओढ़ी लेल। देखू किस्मत के खेल। भोला दानी उठी के बगछाल ओढ़ी लेल। देखू किस्मत के खेल। भोला दानी उठ के बगछाल ओढ़ी लेल। देखू किस्मत के खेल। राधे। भोला बाबा के लेल सखी सब उबटन, हल्दी, दही, मलाई जे कनी भोला बाबा देह में लगे तैत कनी चिकन चुनमुन हेतै, दी कारी खटखट 7 तह मैल एकदम करकरायल छनि। तऽ पहिले तऽ इएह सब होइ छलै, शरीर में उबटन लगायल जाइ छलै, हल्दी, हल्दी में दही मिला कऽ तऽ कनी बढ़िया जकाँ चिकन चुनमुन। उबटन आ हल्दी कोबर घर गेल, उबटन आ हल्दी कोबर घर गेल। अखुनका भाषा में कहिए तऽ एसनो आ पाउडर कोबर घर गेल, एसनो आ पाउडर कोबर घर गेल। भोला दानी उठी के बम भोला दानी उठी के, भोला दानी उठी के बम भोला दानी उठी के, भस्म लेप लेल देखू किस्मत के खेल। भोला दानी उठ का भस्म लेप लेल देखू किस्मत के खेल। सोन सनक गोड़ी देके, सोन सनक गोड़ी देके बड़ बकले देखू किस्मत के खेल। सोन सनक गोड़ी देके सोन बकले देखू किस्मत के खेल। सोन सनक गोड़ी देके बड़ बकलेल देखू किस्मत के खेल। सोन सनक गोड़ी देके बड़ बकलेल देखू किस्मत के खेल। देखू किस्मत के खेल, देखू किस्मत के खेल, देखू किस्मत के खेल, देखू किस्मत के खेल। भोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो कही कारण आगमन तुम्हारा, कहूं सो करत न लाभों बारा। विश्वामित्र जी महाराज के भव्य स्वागत भेलनि। विश्वामित्र जी महाराज देखलखिन जे राजन राजा दशरथ जी महाराज बड़ा गदगद छथि, यह काल में हिनका से याचना करबाक चाही। तो ब्रूहि यत प्रार्थितम तुभ्यम कार्यम आगमनम प्रति। हे विश्वामित्र जी महाराज, अहाँ के आगमन कोन कारण से भऽ रहल है से हमरा कहू, अहाँ जे कहब से करे के लेल हम तैयार छी। बड़ा प्रसन्न भऽ गेलै विश्वामित्र जी महाराज और कहै छथिन, अहम नियममातिष्ठे सिद्ध्यर्थम पुरुषर्षभ तस्य विघ्न करो दो तो राक्षसो काम रूपिणो। हे राजन, हम यज्ञ करे वाला महात्मा छी और असुर समूह सतावहि मोहि, मैं जाचन आयो नृप तोहि। ताड़का नाम का राक्षसी मारीच और सुबाहु का आतंक से जकरा लम अरबो खरबो सेना छे, ऋषि मुनि महात्मा त्रस्त रहे छथि। ताहि दुआरे हे दशरथ जी महाराज, स्वपुत्रम राजशार्दूल रामम सत्य पराक्रमम काक पक्षधरम वीरम ज्येष्ठम मे दातुमर्हसि। यदि अहाँ खुश छी, प्रसन्न छी, तऽ अहाँ अपन ज्येष्ठ पुत्र राम हमरा दऽ दिअ। वाल्मीकि जी कहै छथिन जे केवल राम जी के याचना केलखिन, लेकिन गोस्वामी बाबा कहै छथिन, अनुज समेत देहु रघुनाथा निश्चर बध में होब सनाथा। एहिमे कहै छथिन जे ओ राम जी हमरा दऽ दिअ जे राम जी मोर पंख धारण करै छथि। केवल श्याम सुंदरेटा मोर पंख नहि धारण करै छथि, रामो जी मोर पंख धारण करै छथि। काक पक्ष धर्म वीरम ज्येष्ठम में दातुमर्हसि। मोरक जे पंख छै और कौआ के जे उजरा पंख होइ छै, ई राजा महाराजा सब धारण करै छलखिन। तऽ राम जी काक पक्ष सेहो धारण करै छथि। काक पक्ष धर्म वीरम राघवम में दातुमर्हसि। राघव हमरा दऽ दिअ। ई सुनैत देरी दशरथ जी महाराज मूर्छित भऽ कऽ खसि पड़लथि। राम जी हमरा दऽ दिअ, ई हुनका सुनल नहि भेलनि, बेहोश भऽ गेलखिन, मूर्छित भऽ गेलखिन, कियाकि राम जी से अतिशय प्रेम छनि दशरथ जी महाराज के। मोरे सब सुत प्राण की नाई, राम देत नहीं बने गोसाई। सब बेटा हमर प्रिय छथि, लेकिन राम जी तऽ प्राण छिया। जेना प्राणके चलि गेला पर शरीरके महत्व नहि रहि जाइ छै, तेना राम जी चलि जेता तऽ दशरथके अस्तित्व समाप्त भऽ जेतै। जखन होश उठल टूटलनि, होश एलनि, बेहोशी समाप्त, तऽ दशरथ जी कहै छथिन, हे महात्मा जी, हमरा से हमर प्राण मांगि लिअ, हम दऽ देब। ई शरीर लऽ लिअ, ई धनकोष लऽ लिअ, ई वैभव लऽ लिअ, अयोध्या के साम्राज्य सिंहासन लऽ लिअ, हम दऽ देब। मागहु भूमि धेनु धन कोसा, सर्वस देव आज सहरोसा। सबटा चीज दै लए तैयार छी हम, लेकिन हमर राम हमरा से नहि मांगू। अरे कतऽ राम और कतऽ भयंकर भयंकर राक्षस। कह निश्चर अति घोर कठोरा, कह सुत श्यामल गौर किशोरा। कतेक किशोर छथि, कतेक कोमल छथि, कतेक कोमल छथि। तो उन षोडश वर्षों में रामो राजीव लोचन। राम जी के अवस्था कतेक छनि? कहलखिन केवल 15 साल। अरे महाराज, 15 साल में तो लोग मैट्रिको नहीं ढंग से कैल होइ छै लोग। 14 वर्ष समय छै मैट्रिक के लेल, लेकिन तब 15 साल, 16 साल, 17 साल में जाके लोग मैट्रिक करै छै, 10वीं कक्षा। ओहि बच्चा के लोग जखन जाय लगै छै तऽ सबसँ बेसी माँ के कष्ट होइ छै, हमर बच्चा परीक्षा दै लए केना जायत? और ओहि बच्चा के जाय देबै हम राक्षस के संगे युद्ध करै लए? कह निश्चर अति घोर कठोरा, कह सुंदर सुत परम किशोरा। अत्यंत किशोर छथि, कनि विचार तऽ करियौ अहाँ। हे महात्मा जी, अहाँ विचार नहि केलिए बात पर में, कनियो तऽ विचार करितियै अहाँ। राम जी केना युद्ध करते थे? पौलस्त्य वंश प्रभवो रावणो नाम राक्षस। दशरथ जी कहै छथिन जे पुलस्त मुनि के पौत्र छिया रावण, जे रावण लग में देवता, दानव, असुर, यक्ष, गंधर्व, नाग ककरो अस्तित्व नहीं छे और केओ ओकरा सामने में ठहर नहीं सकैया। हम संपूर्ण अयोध्या के सेना लऽ के रावण के सामना नहीं कऽ सकै छी, तऽ हमर राम, हमर पुत्र, हमर राम केना जता सामना करे गेल? ताहि दुआरे ई चीज हमरा से अहाँ नहीं मांगू। दशरथ जी महाराज के वचन के सुनि के वाल्मीकि जी लिखे छे जे विश्वामित्र जी के क्रोध भऽ गेलनि, कोप भऽ गेलनि। तच्छ्रुत्वा वचनम तस्य स्नेह पर्याकुलाक्षरम। यद्यपि दशरथ जी महाराज के एक एकटा वाणी में प्रेम रहन भरल, स्नेह रहन भरल, प्रेम स्नेह से लोग बच्चा से पालन पोषण करै छै। दशरथ जी कहै छथिन चारिम अवस्था में बेटा भेल, चौथे पन पायौ सुत चारी, विप्र वचन नहीं कहा बिचारी। कुपित भऽ गेलखिन। हे दशरथ जी, अहाँ हमरा कहलहुँ जे जे मांगब से दऽ देब, ताहि दुआरे मंगलहुँ, लेकिन यदि अहाँके नहि दैके इच्छा है और अपने टा सुख से मतलब है तो सुख भोगू, हम जा रहल छी। राजा के सुख अपने टा लए नहि छै, राजा के जीवन राष्ट्र के लेल समर्पित होइ छै, गार्जियन के जीवन परिवार के लेल होइ छै, समाज के जे प्रधान छथि हुनकर जीवन समाज के लेल होइ छै। और यदि अहाँके अपने सुख से मतलब है तऽ अहाँ सुख भोग करू। नृपतिम सुब्रतो धीरो वशिष्ठो वाक्यम अब्रवीत। ए विश्वामित्र के सामर्थ्य छै राक्षस सबके संगे संग युद्ध करे के। विदा भऽ गेलखिन तऽ वशिष्ठ जी महाराज के, वशिष्ठ जी तऽ बुझै छथिन बात के, विश्वामित्र जी के की तेज की ज्ञान छनि और ओ किया एलथि और राम जी के छिया। तऽ वशिष्ठ जी महाराज दशरथ जी के बुझाबऽ लगलखिन, एष विग्रहवान धर्म राम सत्य पराक्रम। राम जी साधारण नहीं छिया, राम जी धर्मक विग्रह छिया, धर्मक मूर्ति छियै। एष वीर्यवतांबर, महान वीर छथि राम जी। राम जी जखन धनुष पर प्रत्यंचा चढ़ेता ते संसार में ककरो सामर्थ्य नहीं हेतै जे हुनकर सामना कऽ सकता। हे दशरथ जी महाराज, विश्वामित्र जी महाराज जे आइ आयल छथि अहाँके द्वार पर में, हिनका लगमे संसार के अनेक प्रकार के अस्त्र शस्त्र छनि। राम जी हिनका संगे जेतै तो समस्त अस्त्र शस्त्र राम जी के प्राप्त हेतै। तैं राम जी के दै में, राम जी के दान करे में घाटा नहीं है, दान करे वाला के घाटा नहीं लगे छे। जे दान करे है और यदि मन से दान करे है तो भगवान ओकर चौगुना लगा के ओकरा जे छै से ओ भंडार भरि दै छथिन। आइ राम जी जा रहल छथि असगर, लेकिन हम अहाँ कहै छी जोड़ा लागि के एता जाय दियौन हिनका। की कहलखिन? असगर जा रहल छथि, लेकिन एतै तऽ जोड़ीदार बनि के एतै। एहि तरह जखन दशरथ जी महाराज के बुझेलखिन तऽ दशरथ जी महाराज बड़ा प्रेम पूर्वक मन गदगद भऽ गेलै और विश्वामित्र जी महाराज के चरण पकड़ के स्वागत करैत बैसेलखिन और बड़ा प्रेम पूर्वक राम और लक्ष्मण जी के बजेलखिन। अपना संतानों से प्रेम करबाक चाही व्यक्ति के, और प्रेमे नहीं, प्रेम तो सब करै छै, मारला के बादो प्रेम करै छै। हम सब अबैत रही गाड़ी में बैस के, एक गोटे कहैत रहथिन जे धियापुता बदमाशी केलकै तऽ कहलखिन खून पी जेबो तोहर। भले वो कहि देथुन, किछु व्यक्ति कहै छै चूल्हेमे मुँह दऽ देबो, लेकिन ताहिके बावजूद ई नहि जे प्रेम नहि करै छै लोक। लेकिन प्रेम अलग चीज छियै। वाल्मीकि रामायण कहै छथिन कि दशरथ जी आदर पूर्वक राम लक्ष्मण के बजेलखिन। संतानों का आदर करबाक चाही, एहि दुआरे जे कलका समय में हमरो ई आदर करत। तऽ तोड़ल गप गारि पढ़ि के तमसा के संतानों के आवाहन नहीं करबाक चाही। विश्वामित्र जी महाराज के सामने में दशरथ जी महाराज अति आदर दो तनय बुलाए, अति आदर दो तनय बुलाए, अति आदर दो तनय बुलाए, अति कहीं बान प्राण हरि लीना, कहीं बान प्राण हरि लीना, दीन जानी हरि निज पद दीन्हा, दीन जानी हरि निज पद दीना, दीन जानी हरि निज पद दीन्हा, दीन जानी हरि निज पद दीना, चले जात मुनि दीन देखाई, चले जात मुनि दीन दिखाई, सुनी ताड़ का क्रोध करी धाई, सुनी ताड़ का क्रोध कर दे कहीं बाण प्राण हरि लीना, दे कहीं बाण प्राण हरि लीना, प्राण हरि लीना, प्राण हरि लीना। एक ही बाण प्राण हर लीना, एक बाण में ओकर प्राण के हरण करैत भगवान ओकरा अभय पद दऽ देलखिन। दीन जान हरि निज पद, निज पद मने की वैकुंठ धाम ओकरा दऽ देलखिन, साकेत धाम दऽ देलखिन। विश्वामित्र जी महाराज अत्यंत प्रसन्न भऽ के राम जी के, हे राम प्रीत्या परमया युक्तो ददाम्यस्त्राणि सर्वशः, हे राजन, हे राजपुत्र, हे राम, अहाँके आचरण से हमर मन गदगद भऽ गेलै। तैं हमरा लगमे जतेक ज्ञान है, जतेक अस्त्र शस्त्र है, सबटा अहाँके प्रदान कऽ रहल छी। तानि दिव्यानि भद्रम ते ददाम्यस्त्राणि सर्वशः, दंड चक्रम महद दिव्यम तब दास्यामि राघव। दंड चक्र प्रदान केलखिन, धर्म चक्र प्रदान केलखिन। काल चक्र एक प्रकार के नहीं होइ छै, सुनियो कते चक्र होइ छै, चक्र के अलग अलग नाम छै। और कहै छथिन दंड चक्रम, काल चक्रम, धर्म चक्रम, विष्णु चक्रम, ऐन्द्र चक्रम, एतेक रास चक्र भगवान के प्रदान केलखिन। देवराज इंद्र के वज्र प्रदान केलखिन, पाशुपत अस्त्र प्रदान केलखिन, नारायण अस्त्र प्रदान केलखिन, आग्नेय अस्त्र प्रदान केलखिन, वायव्य अस्त्र प्रदान केलखिन, मानवास्त्र प्रदान केलखिन, पैणाक अस्त्र प्रदान केलखिन। और ई सब सबटा कालपाश, धर्मपाश, बारुण पास, पासो अलग अलग होइ छै, ई सब पास प्रदान केलखिन भगवान के। हय सिरा नाम के अस्त्र, क्रौंच अस्त्र, कंकाल अस्त्र, मूसल, कपाल, किंकणी अस्त्र, ई सब प्रदान केलखिन। दूटा नंदन नाम के अस्त्र और उत्तम नाम के खड्ग प्रदान केलखिन। गंधर्व के प्रिय सम्मोहन नाम के अस्त्र प्रदान केलखिन। गांधर्व मस्त्रम दयितम मोहनम नाम नामतः, मोहन नाम के अस्त्र सेहो भगवान लग में रहे। तैं एकटा नामो छियनि मनमोहन। और मोहन अस्त्र के प्रयोग भगवान कतऽ केलथि? जखन खरदूषण के मारबाक रहनि तऽ खरदूषण जे 14,000 सेना लऽ के एलखिन तऽ भगवान मोहनास्त्र के प्रयोग कऽ देलखिन। ओहि सेना सब अपने में लगै छै जे हमरा सामने में राम छथि। राम के सब में देखऽ लगलै, अपने अपने भाला भोगि देलकै एक दोसर के, राम के मार। वह मोहन अस्त्र के प्रयोग भगवान केने रहथि। वर्षणम शोषणम चैव संतापन विलापने, अनेक प्रकार के अस्त्र शस्त्र प्रदान केलखिन हैं। और वो अस्त्र शस्त्र सब देवता के रूप धारण कऽ के सामने में आबि गेलखिन। हे राम, हम अहाँके सेवक छी, हमरा आदेश करू। भगवान कहलखिन हमरा मन में निवास करू और समय पर अहाँ सहायता करे के लेल आबि जायब। सबटा अस्त्र शस्त्र कना चलायल जेतै, कना छोड़ल जेतै, कना विसर्जन कयल जेतै, सबटा ज्ञान विश्वामित्र जी महाराज दऽ देलखिन हेँ। और भगवान के लऽ के सिद्धाश्रम पहुँच गेलथि। सिद्धाश्रम में आबि कऽ बड़ा स्वागत भेलनि भगवान के। विश्वामित्र जी महाराज यज्ञ दीक्षा में बैस गेलथि। महात्मा जी के यज्ञ में दीक्षित होइत देख के एलखिन, ई कहू जे राक्षस सबके अबै के की काल छै, कखन अबैया राक्षस सब, ई तऽ बुझबै तखन ने ओहि तरह तैयार रहब। ई जहाँ यज्ञ करबै तऽ कोन दिन अबैया राक्षस, ई तऽ ज्ञान हैत अहाँके। महात्मा सब कहलखिन विश्वामित्र जी आब नहि बजता, कियाकि संकल्प कऽ लेलथि। संकल्प करे काल में व्यक्ति के बीच में बजबाक नहि चाही, दोसर बात नहि करबाक चाही। संकल्प जखन करी हमेशा ध्यान राख, ओहि काल में बीच में ई नहि कनि नून बेसी दऽ दही कनि आ चीनी नहि आ कनि, से सब नहि है। संकल्प करे कला में यदि अहाँ नहि सुनलियै तऽ मौन भऽ जाउ। इहो नहि पंडीजी के फेर से पढ़ाउ सेहो नहि कहियौ, मौन। ओम अद्य विष्णुर विष्णुर हरि हरि श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया, एहि तरह जे संकल्प करै छियै ओहि कलामे यदि अहाँ नहि सुनलियै नहि बुझलियै तऽ चुप भऽ जाउ। पंडीजी अपने बुझि जेथिन जे नहि सुनलखिन, फेर से भरेता। लेकिन बीच में बजियौ नहि, जे बजबै सेहो संकल्प में जरा जायत। संकल्प बड़ा सावधान भऽ करबाक चाही। तऽ कहलखिन ई आब नहि बाजि सकै छथि। तऽ भगवान पहिलुके दिन से धनुष बाण तानि कऽ ठाढ़ भऽ गेला। प्रात कहा मुनिसन रघुराई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई, आप रहे मख की रखवारी। भगवान ओहि यज्ञ के रक्षा करे के लेल ठाढ़ भऽ गेला लक्ष्मण जी के संग। 6 रात्रि बीत गेलै, भगवान जल तक नहि पीलथि आ नहि बैसलथि, यज्ञ भऽ रहल छै। 7म दिन जखन एलै तऽ महात्मा सब एकटा यज्ञ वेदी बना देने रहथिन, ओ अपने आप अग्नि प्रज्वलित भऽ गेलै। ओ सूचना रहै जे राक्षस सब आबि रहल है। भगवान तैयार, लक्ष्मण जी राक्षस के आगमन के बेला भऽ गेलै। पश्य लक्ष्मण दुर्वृत्तान राक्षसान पिसितासनान, आकाश मंडल में देखलखिन जे पूरा आकाश राक्षसे से भरि गेलै, अंधकार भऽ गेलै। भयंकर अस्त्र शस्त्र लेने वज्रपात करैत, गाछ वृक्ष फेंकैत, मूसलाधार बारिश करैत राक्षस सब दौड़ गेलनि। भगवान अस्त्र के संधान कऽ के जेना बादल के छिन्न भिन्न कऽ दै छै हवा, तहिना भगवान बाण चला के सबटा जतेको अस्त्र शस्त्र सब फेंकलखिन, वज्र फेंकलखिन, सबके शांत कऽ देलखिन भगवान। इत्युक्त्वा वचनम रामश्चापे संधाय वेगवान। ई जखन देखलखिन मारीच, तऽ मारीच आक्रमण केलखिन भगवान पर, तऽ भगवान मानव अस्त्र के प्रयोग केलथि। ओ मानव अस्त्र की छियै? तऽ कहलखिन ओहिमे नोक नहि रहै मानव अस्त्र में, बिना फाल के सीधे डंटा टा चला देलखिन मारीच पर में, ओकरा पेट में लगले, ओ लेने उड़ि गेलै ओकरा, आ सीधे जाके लंका में जाके खसा देलकै ओकरा। भगवान के तऽ आगुओ ने काज करबाक छै, तैं मारीच के वध भगवान नहि केलथि। और सुबाहु नामक राक्षस के आग्नेय अस्त्र के प्रयोग कऽ के भगवान वध कऽ देलखिन। आब जे बचि गेलै करोड़ों सेना, तकरा भगवान और लक्ष्मण जी दुनू गोटे मिल के सबके एक दिस से सहत्वा राक्षसान सर्वाण सर्वान राक्षसान जतेक राक्षस रहे सबके जे छै से भगवान वध कऽ देलखिन। आब तऽ ऋषि मुनि महात्मा सब सब गोटे राम जी के खूब प्रेम से प्रशंसा करऽ लगलखिन। मारी असुर द्विज निर्भय कारी, मारी असुर निर्भय कारी, स्तुति करही देव मुनि धारी, स्तुति करही देव मुनि स्तुति करही देव मुनि झारी, स्तुति करही देव मुनि जारी। भगति हेतु बहु कथा पुराणा, भगति हेतु बहु कथा पुराणा, कहे विप्र यद्यपि प्रभु जाना, करे मित्र यद्यपि प्रभु जाना, तब मुनि सादर कहा बुझाई, तब मुनि सादर कहाँ बुझाई, चरित एक प्रभु देखिए जाई, चरित नेक प्रभु देखिए जाई, धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, यज्ञ कुल रघुकुल नाथा, हरसि चले मुनिवर के साथा, हरसि चले मुनिवर के साथा, मारी असुर द्विज निर्भय कारी, मारी असुर निज निर्भय कारी, स्तुति करही देव मुनि झारी, स्तुति करही देव मुनि जारी। समस्त देवता सब पुष्पक बारिश करऽ लगलखिन भगवान के लेल, ऋषि मुनि महात्मा सब स्तुति करऽ लगलखिन हैं और महात्मा सबके बड़ा दया लगलनि भगवान पर। भगवान के दया लगै छनि महात्मा सब पर, महात्मा सबके दया लगै छनि भगवान पर। तो भगवान के आनंद दै के लेल महात्मा सब भगति हेतु बहु कथा पुराणा, ई पुराण के कथा ई द्वापरे और कलयुगे में नहीं, त्रेतो में होइ छलै। भगति हेतु भक्ति के बढ़े के लेल, बढ़ावे के लेल ऋषि मुनि महात्मा सब ब्राह्मण सब भगवान के कथा सुनाबै छथिन। और सुनहि राम यद्यपि सब जाना, हाँ सुनहि प्रभु यद्यपि सब जाना, सबटा बुझल छनि तैयो सुनै छथि। एकर अर्थ की छै? भगवानक कथा बुझलो है तैयो जाके सुनू, कियाकि बार बार सुनला से बार बार आनंद के प्राप्ति होइ छै। ई नहि जे आब तऽ हम बड्ड सुनि लेलियो, अब सब साले साले सुनिते छियै, अब कतेक सुनब। लोक के भऽ जाइ छै ई बात, वएह चीज एके चीज। हाँ पथखरनी सब जाइत रहे श्रीमान केदार बाबू, पथखरनी सब जाइत रहे तऽ कहलकै का होय है, अष्टजाम होइत रहे। कहलकै का होय है, गोले हे गावे है, हाँ, एके चीज के रिपीट करै छै। जय सियाराम जय सियाराम तऽ पाछू वाला कहै छै। आ चिकस फके है, वएह पहिले चिकस रहै छलै प्रसाद में, वएह अपन खाइ छै सबटा, की करतै, गोले हे गाय। कहलखिन नहि, एहिसँ मन के नहि भरू, पिबत भागवतम रसमालयम रसम आनंदो लब्धि, तब तक सुनते रहिए जब तक उस आनंद की प्राप्ति ना हो जाए जिस आनंद की प्राप्ति करने के लिए हमने मानव तन धारण किया है। विश्वामित्र जी महाराज गदगद भऽ के अनेक प्रकार का आशीर्वाद और कहलखिन हे रघुनंदन, यदि अहाँके मन प्रसन्न हुए तऽ एकटा अहाँसँ निवेदन करऽ चाहै छी कि तपस्य लक्ष्मण, हे लक्ष्मण हे राम, हमर इच्छा है जे दुनू गोटे हमरा संगे मिथिलापुरी के यात्रा करी, कियाकि मिथिलापुरी के वैभव, मिथिलापुरी के सुंदरता, विद्वता एहि जगत प्रसिद्ध है। जतऽ के राजा जनक जी महाराज, सीरध्वज नामक जनक जी, जिनकर छोट भाई के नाम कुशध्वज, और जखन मिथिला में अकाल पड़ि गेलै, विश्वामित्र जी महाराज कहै छथिन, विद्वान गौतम जी कहलखिन जे अहाँ यज्ञ करू। यज्ञ की करू तो सोना के हर बना के से जनक जी महाराज अपना गर्दन पर में पालो लऽ के घीचैत और सुनैना मैया हर के पकड़ के मूठ पकड़ के एहि तरहे जखन अहाँ ई यज्ञ करबै तऽ एहि मिथिला से अकाल समाप्त भऽ जेतै। और जखन करऽ लगलखिन तो भूमि से साक्षात जगत जननी जगदम्बा उद्भव स्थिति संहार कारणीम क्लेशहारणीम सर्वश्रेयस्करीम सीताम नतो हम राम वल्लभाम। भगवान का प्राण प्यारी जनक दुलारी मिथिलेश कुमारी जनक नंदनी जानकी जी भूमि से प्रकट भऽ गेलै। बोले प्रेम से जनक दुलारी की जय हो। हुनकर सौंदर्य, हुनकर सुंदरता अद्भुत छनि। राजा जनक जी के से महादेव के द्वारा शिव धनुष प्राप्त छनि। हिनकर जे पूर्वज रहथिन मिथि जी, निमि जी, हिनका सबके प्रदत्त छनि ओ धनुष बड़ा अद्भुत छै। नास्य देवा न गंधर्वा नासुरा न च राक्षसा। देवता, गंधर्व, असुर और राक्षस कियो ओहि पर प्रत्यंचा नहीं चढ़ा सकैया आ नहि केओ उठा सकैया। अखन तक बड़का बड़का राजा महाराजा सब एलखिन धनुष के उठबै के लेल, लेकिन उठेनाइ तऽ दूर के बात, तिल मात्र केओ घुसका नहीं सकल ओहि धनुष के। हमर विचार है अहाँ हमरा संगे चली। भगवान कहलखिन अहाँके आदेश। तुरंत विदा भेलै दुनू गोटे। तऽ केना विदा भेलखिन हेँ? कहै छथिन महाराज विश्वामित्र जी महाराज के संग में 100 गाड़ी पर बैस के महात्मा सब गेलखिन। असगरे नहीं गेलखिन हेँ। वाल्मीकि रामायण छै, विस्तार से छै। ओना तऽ देखै छियै केवल तीनू गोटे। और विश्वामित्र जी विदा भेलखिन तो जंगल के पशु पक्षी सेहो विदा भेलनि पाछू पाछू। तऽ जखन सोन नदी के कात पहुँचलथि तऽ विश्वामित्र जी महाराज ओहि गाड़ी वाला महात्मा सबके विदा कऽ देलखिन। एते गाड़ी लऽ कऽ केना गेल हैत, वापस चलि जाओ। और जंगल के पशु पक्षी सब सेहो विदा कऽ देलखिन। किछु महात्मा सबके लऽ कऽ और राम लक्ष्मण जी के लऽ कऽ दुनू गोटे सोन नदी के पार करै छथि। सोन नदी के कथा सेहो सुनेलखिन हेँ। आगू कौशिकी नदी एलखिन हेँ तो कौशिकी नदी विश्वामित्र जी के बोहिन छथिन, कोसी नदी, हुनकर सेहो कथा सुनेलखिन हेँ। और ओहिके जनपद इत्यादि सब जतेक राजा महाराजा सब एलखिन ओ सबटा सुनेलखिन हेँ। आगू जखन मिथिलापुरी पहुँचै छथि तऽ ताम दृष्ट्वा मुनयः सर्वे जनकस्य पुरीं शुभाम। जनक जी महाराज के पुरी जनक नगरी अद्भुत है। और वही नगरी के देख के, मिथिला के देख के राम जी गदगद भऽ गेलै। राम जी के मन प्रफुल्लित भऽ गेलै मिथिला के देख के। बोली प्रेम से मिथिला धाम की जय हो। आब अहाँ सोचियो, अखिल जगत के स्वामी जे जगत के बनबे वाला वो मिथिला नगरी के देख के गदगद किया भेलै? कियाकि भक्ति महारानी जानकी जी एते छै। आए जनक दुलारी से भगवान के भेंट हेतनि आ प्राण वल्लभा से भेंट हेतनि, तैं भगवान के मन गदगद भऽ गेलनि। जनक सुता जग जननी जानकी अतिशय प्रिय करुणा निधान की। अतिशय प्रिय तो मिथिला नगरी के प्रवेश कऽ रहल छथि भगवान। तऽ सबसँ पहिले एकटा आश्रम देखलखिन। मिथिलोपवने तत्र आश्रमम दृश्य राघव पुराणम निर्जनम रम्यम पप्रक्षुमणि पुंगवम। एकटा आश्रम देखलखिन। ओ आश्रम बड़ा सुनसान रहे, निर्जन भऽ गेल रहे। पशु पक्षी ओहि आश्रम के त्याग कऽ देने रहे। अत्यंत पुरान भऽ गेल रहे। पुराणम निर्जनम, पुराण मने प्राचीन भऽ गेल रहे। राम जी जिज्ञासुवान छथि, जिज्ञासा को पूछलखिन, गुरुजी ई आश्रम किया एना उजरल छै? विश्वामित्र जी महाराज हुनका इतिहास सुनाबऽ लगलखिन। गौतमस्य नरश्रेष्ठ पूर्वमासीन महात्मनः आश्रमो दिव्य शंकाशः सुरैरपि सुपूजितः। महर्षि गौतम जी महान तपस्वी, महान धर्मात्मा, महान विद्वान और जनक जी महाराज के वंश के कुलगुरु गौतम जी। एक बेर ब्रह्मा जी एहि संसारक सुंदरता के समेट के एकटा नारी के निर्माण केलखिन। सुंदर सुंदर वस्तु के संग्रह क के एकटा नारी के निर्माण केलखिन। हुनकर नाम भेलनि अहल्या। अहल्या एतेक सुंदर रहथिन जे हुनका से विवाह करे ले देवतो सब लालायित भऽ गेला। ब्रह्मा जी के आबि कऽ सब गोटे आवेदन देबऽ लगलखिन, आवेदन पत्र देलखिन आबि के जे हमरा संग विवाह करा दियौ हिनकर। तऽ जखन महाराज सीट एकटा, अभ्यर्थी बहुत रास, तखन प्रतियोगिता होइ छै। तऽ ब्रह्मा जी देखलखिन जे बहुत रास देवता सब छथि, अब किनका कहबनि किनका नहि कहबनि। तऽ ब्रह्मा जी घोषणा कऽ देलखिन जे जे सम्पूर्ण धरतीके परिक्रमा कऽ कऽ सबसँ पहिले आबि जायत तिनकासँ अहिल्याके विवाह करा देबै। सब विदा भेला अपन अपन विमान पर बैस के, जल्दी से केओ आगू नहीं चलि जाए। ऐरावत पर बैस के इंद्र विदा भेला, महिष पर बैस के जमराज विदा भेलै, सब अपन अपन वाहन पर बैस के विदा भेलै। कियाकि बियाह करवा के महर्षि गौतम जी सेहो देखलखिन ई बात। यद्यपि महर्षि गौतम जी के नहीं रहनि इच्छा, लेकिन ब्रह्मा जी के घोषणा छनि, सबके आदेश केलखिन, तऽ ऋषि मुनि महात्मा सब सेहो। तऽ गौतम जी सोचै छथि जे हम यदि धरती के परिक्रमा करै लए जायब तऽ ई देवता के सामना नहि कऽ सकै छी, की करबाक छै। गुनधुन में रहैत वएह काल में गौतम जी के आश्रम में एकटा गैया गौ माता, ओ गौ माता के पेट में बच्चा रहथिन और गौ माता के प्रसव के बेर भऽ गेलै, प्रसव के बेला। तऽ प्रसव जे होइ छै गैया के, पहिले बच्चा के मुंह निकलै छै, आ बच्चा के मुंह निकलल छै तऽ देलखिन शास्त्र में जे गौ माता के जखन बच्चा होइत रहै छनि, अखन नीचा नहि खसलखिन, मुंह केवल निकलल छनि, ओहि काल में ओहि गैया के नाम छै दूमुखी गैया, दुनू दिस से मुंह। और ओहि काल में यदि हुनकर परिक्रमा कऽ लेल जाय तऽ संपूर्ण धरती के परिक्रमा करे के फल व्यक्ति के प्राप्त भऽ जाइ छै। गौतम जी परिक्रमा कऽ लेलथि ओ गैया के। शास्त्र इहो कहै छथिन जे ओहि काल में अगर व्यक्ति केओ गौ माता के दान करे के संकल्प कऽ लै छै तऽ संपूर्ण धरती के दान करे के पुण्य ओहि व्यक्ति के प्राप्त होइ छै। एहन गाय यदि गौदान करी तऽ जकर ओ बच्चा निकलि रहल छै, मुंह बाहर छै। गौतम जी परिक्रमा कऽ के जाके कहलखिन ब्रह्मा जी के जे हम संपूर्ण धरती के परिक्रमा कऽ लेलहुँ। केना केलहुँ यौ? एना ना। ब्रह्मा जी तऽ ब्रह्मा जी छिया, बुझि गेलखिन, तुरंत अहिल्या के संग विवाह करा देलखिन गौतम जी। गौतम जी के संग विवाह कऽ के अहिल्या गदगद भऽ गेलथि। अहल्या के कोख से शतानंद नाम के पुत्र के प्राप्ति भेलनि गौतम जी के, और एकटा बेटी भेलनि जिनकर नाम छनि अंजनी। अंजनी के हनुमान जी के माँ, हनुमान जी के माता जी, हनुमान जी के सेहो नानी गाम मिथिले, अपने सब एहिठमा ई दूटा संतान भेलै। लेकिन अहिल्या के विवाह गौतम जी से भऽ गेलनि। ओहि दिन से इंद्र के बड़ा कष्ट मन में, और ओ तऽ छल करे के लेल आतुर रहै छथि, हुनकर कुदृष्टि सदैव अहल्या पर रहै छलनि। और एक दिन जखन गौतम ऋषि स्नान करे के लेल चलि गेला, ओहि समय में मुनि वेशम सहस्राक्षम विज्ञाय रघुनंदनम मतिम चकार दुर्मेधा देवराज कुतूहलात। गौतम जी आश्रम पर नहीं रहे, ओहि काल में इंद्र गौतम जी के रूप धारण कऽ के आबि गेला। किया रूप धारण कऽ के एला? तऽ अहिल्याके घरमे प्रवेश करथिन तऽ ओहि आश्रमके व्यक्ति जे हिनका देखतनि तऽ बुझतै जे गौतमे जी जा रहल छै, ककरो शंका नहि हेतै। और ई आबि कऽ अहिल्याके सामनेमे, हे अहिल्ये संगमम त्वहम इच्छामि त्वया सह सुमध्यमे, हे सुंदर कटी प्रदेश वाली अहिल्या, अहाँके संग हम संगम करऽ चाहै छी, ऋतुकाल व्यतिक्रम नहि भऽ जाय ताहि दुआरे हमर मनोरथके अहाँ पूरा कऽ दिअ। मुनि वेशम सहस्राक्षम विज्ञाय रघुनंदन, अहिल्या चिन्ह लेलखिन। ई जे अहाँके बुझल हैत जे अहिल्या नहि चिन्हलखिन से नहि, अहिल्या चिन्ह लेलखिन जे इंद्र छिया। वाल्मीकि जी लिखै छथि मतिम चकार दुर्मेधा, ओकर बुद्धिमे कुबुद्धि आबि गेलै अहिल्याके। किया आबि गेलै? जे हम एतेक सुन्दर छी जे देवराज इंद्र आबि गेला हमरा लगमे, अपना आप पर ओकरा अभिमान भऽ गेलै। मतिम चकार दुर्मेधा, और ई पाप मनमे आबि गेलनि और ओ इंद्र के संग केलथि। इंद्र के संग केलाके बाद अहिल्या कहै छथिन, इंद्र आत्मानं माम च देवेश सर्वथा रक्ष गौतमात्, आब अहाँ जल्दी से एतऽ से निकलि जाउ, हमरो रक्षा हैत अहूँके रक्षा हैत, कियाकि गौतम जी कहीं आबि नहि जायत, हमर स्वामीके आबैके बेला भऽ गेलै। इंद्र कहलखिन, देवी अहाँ हमरा संतुष्ट केलहुँ, अहाँ चिंता नहि करू, हम जा रहल छी। लेकिन जा कि बाहर एलखिन, सामने में गौतम जी के देखलखिन ठाढ़। गौतम जी देखलखिन इंद्र के, दृष्ट्वा सुरपतिस्त्रस्तो विषण्ण वदनो भवत, अथ दृष्ट्वा सहस्राक्षम रोषाद मुनिवेश धरम मुनि। 1000 नेत्र छनि इंद्र के पूरा शरीर में। कते नेत्र छनि? सहस्राक्षम 1000 नेत्र छनि। कहलखिन, हे इंद्र, देवराज इंद्र के पद पर जाके और अहाँके एहन नीच मति आबि गेल जे अहाँ ई सामान्य स्त्री के भोग करे लेलहुँ, श्राप दै छी अहाँके हम, जाहि अंडकोश के माध्यम से शरीर में काम वासना जागृत होइ छै, अगर वीर्य नहीं रहो तो व्यक्ति के काम वासना नहीं रहते, और वीर्य रहे छै कतऽ? अंडकोश में। अहाँके अंडकोश तुरंत कटि के खसि पड़ै, ई श्राप दै छी अहाँके। और देह में जे 1000 नेत्र है वो पूरा योनि रूप भ जाए, श्राप दऽ देलकै। तथा सप्त्वा च वै शक्रम भार्यामपि च सप्तवान। इंद्र भागि गेला ओतऽ से। ई दृश्य देखलखिन अहिल्या, थर थर करैत स्वामी के चरण पर खसि पड़लै। गौतम जी के क्रोध आबि गेलनि और कहलखिन, हे दुष्टे, हे दुराचारिणी, तू ई बुझैत जे ई इंद्र छी तैयो तू संगम केला, तै तोरा श्राप दऽ रहल छी हम। इह वर्ष सहस्राणि बहूनि निवशस्यसि, हजारों वर्ष तक तोरा एहि आश्रम में रह पड़तो, हम श्राप दै छियौ तोरा। और ओतबी नहि, कना रहमा तू? वात भक्षा, केवल हवा पी कर रह पड़तो। निराहारा तप्यंति भस्म सायनी, निराहार रह पड़तो तोरा। तू सबके देख सकबही लेकिन तोरा केओ देखतो नहि जे आश्रम में छै। अदृश्या सर्वभूतानाम, मने एहि आश्रम में तू रहमा लेकिन तोरा केओ नहि देखतो, तू सबक बात सुनबही तोहर बात केओ नहि सुनतो, और आश्रम में तोरा कष्ट काटि के रह पड़तो। तोहर हृदय वज्र सनक भऽ गेलौ, पाथर सनक, तैं तू पाथर बनि के तऽ रह। अहल्या के बड़ पश्चाताप भेलै। अति सुंदरता सेहो नाशक कारण छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अति रूपेण वै सीता अति गर्वेण रावण अति दानाद बलिर्बद्धो हयति सर्वत्र वर्जयेत। चाणक्य जी कहै छथिन अति खराब छै, अति किछो खराब छै, अति सर्वत्र वर्जयेत। अत्यंत रूपवती होय के कारण जानकी जी द्रौपदी जी के हरण भऽ गेलै। जानकी जी के रावण हरण केलखिन आ द्रौपदी के जयद्रथ हरण कऽ के लऽ के जाइत रहथिन। अति गर्भेण रावण, गर्व ठीक छै, लेकिन अति गर्व होइके कारण रावणके विनाश भऽ गेलै। अति दानाद बलिर्बद्धो, दानी तऽ बहुत होइ छथि संसारमे, लेकिन बलि सनक दानी नहि भऽ सकै, अभिमान भऽ गेलै, बलिके सबटा सम्पत्ति छिना गेलै। अति सर्वत्र वर्जयेत, अहिल्याके अत्यंत सुंदर होइके कारण और ई सुंदरताके अभिमान होइके कारण हिनकर विनाश भऽ रहल छनि। स्वामी के चरण पकड़ि लेलखिन, हे स्वामी, हम अबला नारी छी, ज्ञान नहि रहै हमरा, देवराज इंद्र एला हमरा द्वार पर में, ई सोचि कऽ हम हुनका संग कलहुँ, हमर प्रायश्चित केना हैत से हमरा कहू। यदा त्वयि तद्वनम घोरम रामो दशरथात्मज आगमिष्यति दुर्दर्शस तदा पूता भविष्यसि। हे अहिल्ये, देखियौ महात्मा सब श्राप दै छथिन, लेकिन हृदय में ततेक दया रहै छनि महात्मा के। श्राप देलखिन तऽ प्रायश्चित के लेल, लेकिन जाकि चरण पकड़लखिन तऽ ततेक हृदय में कोमलता दया आबि गेलनि, कहलखिन अहिल्या, आब अहाँ प्रायश्चित करे के भाव अहाँके मन में आबि गेल। तब सुनियो, जाहि दिन राम अपन अनुज लक्ष्मण जी के संग एतै अहाँके आश्रम पर में, ओहि दिन अहाँ पवित्र भऽ जायब, पुनः हमरा सेवा में आबि जायब। तऽ एतेक दिन से अहिल्या भगवान के नाम के रट कऽ रहल छथि, नाम जप कऽ रहल छथि, राम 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 पुकार कऽ रहल छथि। हुनका मुंह से बस इतनी निकलै छै, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हवा पी के रहै छथि, अन्न जल ग्रहण नहीं करै छथि, और करुण पुकार कऽ के अपन भगवान के पुकार करै छथिन। आइ भगवान हुनकर पुकार सुनि के लोक कहै छै भगवान के कोन अवतार लय के काज छै। किछु एहन संप्रदाय के लोक छै जे भगवान के अवतार के नहि मानै छै। तब सोचियो, जिनका लेल निराहार रहि के कोनो स्त्री भजन करथिन तिनका लेल भगवान नहि हथिन। भगवान तऽ पतिते के पावन बनबै छथिन, तैं भगवान के नाम एकटा पतित पावन छै। अस प्रभु दीन बंधु हरि कारण रहित दयाल, तुलसीदास सठता ही भजू छाड़ कपट जंजाल। भगवान के एकटा नाम दीन बंधु छियनि। दीन बंधु मने ओ दीन दुख दुखी के सखा छियै, और भगवान के दया में कोनो कारण नहीं छै, अकारण करुणा वरुणालय भगवान। आइ विश्वामित्र जी कहै छथिन, हे राम, अहाँ जाके अहिल्या के उद्धार करियौ। और भगवान आगू बढ़लखिन है, और भगवान केना उद्धार केलखिन है सुनियो। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुबीर। हमरा अहाँके की बुझल है, जाके पत्थर पर में भगवान पैर दऽ देलखिन और भगवान के चरण से स्पर्श भेला पर में ओ अहिल्या रूप नहीं। वाल्मीकि जी लिखे छथि, भगवान प्रवेश केलखिन पर सत पद पावन, ओहि आश्रम में जाके प्रवेश केलखिन, ओ जे दायरा रहे ओ जाके प्रवेश केलखिन तऽ पाथर कतऽ राखल छै, भूमि पर में। स्पर्श भेला मात्र से अहिल्या प्रकट भऽ गेलखिन। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। राघवो तु तदा तस्याः पादो जगृहितुर्मुदा स्मरन्ति गौतम वचः प्रति जग्राह साहितो। भगवान और लक्ष्मण जी दोनों गोटे जाके अपन दोनों कर कमल से अहिल्या के चरण के स्पर्श केलखिन। भगवान भगवान पैर लग नहीं भिड़ेलखिन, भगवान की केलखिन, भगवान जाके चरण छू के प्रणाम केलखिन अहिल्या के, कियाकि भगवान क्षत्रिय वंश में जन्म लेने छथि और अहिल्या ब्राह्मणी छियै, तऽ क्षत्रिय और ब्राह्मणी के संबंध माँ के समान, ब्राह्मणी माँ छियै और क्षत्रिय पुत्र के समान छथिन। ताहि दुआरे राम जी जाके हुनका प्रणाम केलखिन। राघवो तु तदा तस्या पादो जगृहितुर्मुदा, जाके प्रणाम केलखिन। प्रणाम करैत देरी अहिल्या पवित्र भऽ कऽ प्रकट भऽ गेली और भगवान के अपन आँखिक नोर से चरण के धो देलखिन। पाद्य अर्घ्य प्रदान केलखिन। पुष्प वृष्टिर महत्यासीद देव दुंदुबि निस्वनै। ओहि समय में देवता सब पुष्पक बारिश करऽ लगलै। बोली प्रेम से राजा रामचंद्र भगवान की जय हो। सबके मन गदगद भऽ गेलनि। अप्सरा सब नाचऽ लगलखिन, उत्सव करऽ लगलखिन। गौतम जी सेहो पहुँच गेलथि और गौतम जी और अहिल्या दुनू गोटे मिल के भगवान के पूजा केलखिन और तखन हिनका सकाशाद विधिवत प्राप्य जगाम मिथिलाम तत। तखन भगवान मिथिलापुरी विदा होइ छथि। गौतम जी और अहिल्या प्रेम पूर्वक ओहि आश्रम के पुनः निर्माण कऽ के रहऽ लगलथि। ई करुणा किनकर छियै? ई भगवान ठाकुर जी के छियनि। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जेहने किशोरी मोरी ओ जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे विधना लगावल जोड़ी तेहने बेजोर रे विधना लगावल जोड़ी तेहने बेजोर रे विधना लगावल जोड़ी जेहने किशोरी मोरी जेहने किशोरी मोरी जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे विधना लगावल जोड़ी तेहने बेजोर रे विधना लगावल जोड़ी तेहने बेजोर रे विधना लगावल जोड़ी। जिनका लाग जोगी मुनि जिनका लागी जोगी मुनि जोगी निधानी सानी पमा पग मरे सारे रे। जिनका लाग जोगी मुनि वन में धेलनि ध्यान रे वन में धेलनि ध्यान रे से मोरा अंगना में फूटे छथि धान रे विधना लगावल जोड़ी देहने बेजोर रे विधना लगावल जोड़ी। तीसी के फूल ज्योति महान रे ज्योति महान रे से मोरा पाहुन भेला राम मेहमान रे विधना लगा बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। जय जय श्री राधे श्यामनाथ महाराज की जय। बोले प्रेम से मिथिला धाम की जय। पुर नर नारी सुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। अद्भुत मिथिला नगरी है और मिथिला नगरी के प्रत्येक शोभा के देखैत भगवान राम लक्ष्मण जी विश्वामित्र जी महाराज के संग एकटा बड़ा सुंदर आमक कॉलम रहे, ओहि कॉलम में आबि विश्राम करै छथि। ई बात सबटा विश्वामित्र जी महाराज के ई रहस्य जनक जी महाराज के पता चललनि और जनक जी महाराज स्वागत करे के लेल भगवान के और विश्वामित्र जी महाराज के एलखिन, बड़ा दिव्य स्वागत भेलनि। भगवान के सुंदरता के देख के जनक जी महाराज अत्यंत गदगद भऽ गेलथि। मूरत मधुर मनोहर जोड़ी, अद्भुत सुंदरता छनि और हिनकर सुंदरता के देख के भयहु विदेह विदेह विशेषी, अपन विदेह पना हिनकर छूटि गेलनि। भगवान के जे सौंदर्य देखै छथिन तऽ देखते रहि गेला। विश्वामित्र जी महाराज संपूर्ण परिचय देलखिन जे दशरथ नंदन ई राम लक्ष्मण जी यज्ञ के रक्षा हेतु एला। ओहि समय में अहाँके पत्र हमरा प्राप्त भेल, ओहि पत्र के लऽ कऽ हिनका दुनू गोटे के धनुष के देखाबै के लेल, धनुष के दर्शन करे के लेल लऽ के एलियनि। ई धनुष के दर्शन कऽ के वापस चलि जेता तऽ विवाह करे लेल भगवान नहि एला। वाल्मीकि रामायण के अनुसार की कहै छथिन जे केवल धनुष हिनका देखा दियौन, ई धनुष देख के वापस पुनः अयोध्या चलि जेतै। इदम धनुर्वरम ब्रह्मण जनकैर अभिपूजितम, ई देख लेतीन और वापस चलि जेता। जनक जी महाराज ओहि धनुष के परिचय देलखिन। स्वयं महादेव को धनुष छियै जे हमर पूर्वज के देल गेलनि और जिनकर पूजा हम सब भगवान जकाँ करै छी अनेक प्रकार के उपचार से। 5000 योद्धा मिल के ओहि संदूक के घींचै छलै कहुना के, जाहि पर राखल रहत। कते योद्धा? 5000 योद्धा। जनक जी महाराज आदेश देलखिन ओहि धनुष के लऽ के नृणाम शतानि पंचाशद व्यायतानाम महात्मनाम। ओ संदूक के आनल गेलै। संदूक में पहिले पहिया होइ छलै, संदूक में ओ पहिया लागल रहे, ओहि संदूक के घींच के आनल गेलै। जनक जी महाराज कहै छथिन राम, हे महामुनि विश्वामित्र जी महाराज, हमर जे बेटी जानकी जी छथि हुनकर सौंदर्य के चर्चा जगत में छै और हुनका प्राप्त करे के लेल कतेको बेर राजा सब हमरा पर आक्रमण कलक, चारू दिस से राजा सब, लेकिन देवता सब प्रकट भऽ के जनकपुर के रक्षा करै छलखिन। कहियो आइ तक जनकपुर पर ककरो विजय प्राप्त नहि कयल भेलै। अहाँ कोनो भी इतिहास उल्टा के पढ़ियौ, मिथिला पर शासन नहि भेलै ककरो दोसर राजा के कयल। मिथिला के शासन सदैव जनक जी महाराज के हाथ में रहलै आ जतेक राजा भेलखिन सबके नाम जनके भेलै, जनक उपाधि भेलनि। तऽ जनकस्य वच श्रुत्वा विश्वामित्रो महामुनि, ई दिव्य धनुष हिनका देखा दियौन। राम जी धनुष देखे के इच्छा करै छथि। जनक जी महाराज अनलखिन ओहि धनुष के। जनक जी महाराज कहै छथिन यदि राम एहि धनुष के तोड़ि देथिन, प्रत्यंचा चढ़ा देथिन, तऽ हम अपन पुत्री हिनका दऽ देबै जिनकर नाम जानकी छै। महामुनि विश्वामित्र जी आदेश केलखिन। ई लक्ष्मण जी वाला प्रसंग से वाल्मीकि रामायण में नहीं छै ई प्रसंग सब, रामचरित कल्प भेद लगी तब अवतारा, सब कल्प के अलग अलग कथा छै, ताहि दुआरे एहि पर संदेह नहि करबै। ओ जखन आनल गेलै तऽ विश्वामित्र जी महाराज आदेश केलखिन, विश्वामित्र समय शुभ जानी, विश्वामित्र समय शुभ जानी, विश्वामित्र समय शुभ जानी, विश्वामित्र समय शुभ जानी, बोले अति स्नेह में बानी, बोले अति स्नेह में बानी, उठहु राम भंजौ भव जनक परितापा। भेटहु तात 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 जनक परितापा। इदं धनुवरं दिव्यं संस्पृशामि पाणिना। भगवान देखलखिन ओहि धनुषके, गुरुदेव के आज्ञा भेलनि, भगवान प्रणाम केलखिन ओहि धनुषके। एहिसँ पूर्व जे कोनो राजा महाराजा अबै छलखिन, ओ अभिमान लऽ कऽ अबै छलखिन। महादेव स्वरूप ओ धनुष छिया, स्वयं महादेवे छियै। और महादेव लगमे जखन जाओ तऽ अभिमानके गला के जाओ, अभिमानके छोड़ि कऽ जाओ। अभिमान के लऽ के जेबै तऽ महादेव प्रसन्न नहि हेता, कियो नहि प्रसन्न हेता। अहंकार के त्याग कऽ के जेबाक चाही। तऽ जे अहंकार कऽ के अबै तऽ महादेव भारी कऽ लै छलखिन। देख, रावण के अभिमान भेलै, महादेव उठलखिन, बाबा धाम बैद्यनाथ धाम बैस गेलखिन, ले उठा। अभिमान नहि रहनि तऽ संगे विदा भेलखिन, आ जतऽ अभिमान भऽ गेलै तऽ ओतहि रहि गेला। तऽ भूप सहस दस एक ही बारा, लगे उठावन टरै न टारा। अभिमानी राजा बुते नहि भेलै तऽ सब मिल गेल, तैयो धनुष टसमस नहि भेलै। और ओहि धनुष के जानकी जी उठा के नीपै छलखिन। रोज पोछा लगबै छै ने लोक, पवित्र करै छै, बायां हाथ से उठबै छलखिन ओहि धनुष के, बुझियौ। तै ने धनुष प्रतियोगिता रखलखिन जनक जी महाराज। और ओ केहन धनुष है, तऽ रावण बाण महा रावण बाण छुआ नहीं चापा। रावण एलखिन, रावण स्वयं कहै छथिन जानकी जी के देवी भागवत में, जखन जानकी जी के हरण करे लेलखिन तऽ कहलखिन हमहूँ गेल रही स्वयंवर में, लेकिन ओहि धनुष के हमरा ओते उठायल नहि भेल। रावण कहै छथिन, बहुत गोटे कहि देता रावण तऽ उठाइए लेते। किछु व्यक्ति कहि देता जे ओना छै ई बात, रावण जखन एलखिन तऽ आकाशवाणी भेलै जे अपन बहिन के बचाओ, बहिन के हरण कऽ के लऽ के जा रहल एकटा राक्षस। रावण विदा भेला, लेकिन देवी भागवत में कहै छथिन जे हम ओहि धनुष के देख के डरा गेलहुँ। हे जानकी, हम रावण छी, चलू हमरा संगे लंका। तऽ रावण बाण छुआ नहीं चापा। बाणासुर से आयल रहे। तो गोस्वामी बाबा के देखियो भाषा कते सुंदर छनि, भूप सहस दस एक ही बारा। एकर अर्थ इहो छै जे सहस नाम छियै बाणासुर के, कियाकि ओकरा 1000 भुजा रहे। कएटा भुजा रहे? और 10 नाम छियै रावण के, कियाकि 10टा मुंह रहे, 10 कंधर, दशग्रीव। तैं एतऽ देखियौ व्याकरण के भाषा छियै, व्याकरण बड़ा संक्षिप्त लिखै छै, ओकर मीनिंग बुझियौ अहाँ। डॉक्टर की करत तऽ पहिलुका अक्षर लिख देत दवाई के, आगू घुसकुनिया मारि दै छै। अहाँ नहि बुझबै, के बुझतै? दवाइये बेचै वाला नहीं होइ छै कखनो काल के। ओना आब सरकार का आदेश छै, डॉक्टर को सही सही लिखना चाहिए, एकदम स्पष्ट, कि पेशेंट समझ जाए कौन सी दवा है, नहीं तो पहिलुका लिख के घैंस दियो। तो कहलखिन महाराज, गोस्वामी बाबा लिख रहल छथि, भूप सहस दस एक ही बारह, मतलब सहस्त्र बाहु और दशग्रीव दुनू गोटे एला एक बेर एकरा उठा ली, लेकिन लगे उठावन टरैन टारा, हिलायल नहीं भेलनि। आइ ओहि धनुष के देख के राम जी परिक्रमा केलखिन, हुनका प्रणाम केलखिन, और हिनकर शालीनता सज्जनता के देख के फूल सनक कोमल भऽ गेलै तो धनुष, फूल सनक। और तुरंत भगवान लीलयास धनुर्मध्ये जग्राह बचनान मुणे, तुरंत बीच में पकड़ के उठा लेलखिन। पश्यताम नृसहस्रानाम, हजारों राजा हजारों लोग देख रहल है, प्रत्यंचा चढ़ा देलखिन ओहि पर में, आरोपित्वा मौर बीम चपुरियामास्तद धनु, मौनी चढ़ा के ओकरा खेल खेल में कान तक खींच के जाके खींचलखिन कि धनुष बीच से भंग भऽ गेलै। भयंकर शब्द ध्वनि भेलै महाराज, पूरा संसार हिल गेलै। भूमि कंपश्च सुमहान पर्वतस्य दीर्यतः, मानो भयंकर भूकंप आबि गेलै। पहाड़ टूटि पड़लै, एहन भयंकर शब्दक ध्वनि होबऽ लगलै। विश्वामित्र जी महाराज, राजा जनक जी, राम जी और लक्ष्मण जी के छोड़ के ओहि सभा में जे केओ रहै सब खसि पड़ला, मूर्छित भऽ गेलै। बरजित्वा मुनिवरम राजानम तो राघवे, सब खसि पड़ला। अंत में सब गोटे के ध्यान टूटलनि तऽ देखलखिन धनुष लऽ जाउ एतऽसँ, लऽ जाउ, लऽ जाउ। इस लगे झाँपियो ना, की छियै? ओ अथी है, ओ अथी है, ओ अथी घरघंटा बजबै वाला, घरघंटा वाला ओ है, ओ की कहै छै ओकरा? ओकरा लग झाँपि दियौ ने, पानि नहि दियौ, ओ झाँपि दियौ ने। आइ काल्हि भगत सबके जे अगरबत्ती जरबै मन लगैया, ए की कहू। पहिले ने हुक्का लोली हमसब जरबै छलियै, देखियौ एक ढेरी राखल रहै छै। लऽ जाओ हिनका। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय, जय हो। सायंकाल में केवल प्रवचन के बेला रहै छै, ओहि काल में केवल मोन से कथा सुनी, धूप दीप इत्यादि सबके चर्चा नहीं करी, कियाकि यदि अहाँ करबै तऽ ओ मन भंग हेतै, लिंक टूटतै, और लिंक फेल वाला पर में बैंको रुपैआ नहीं दै छै, कहै छै लिंक अखन नहीं है, आ लोक सब गरियबैत रहै छै, कहू झट्टे के कहैए। एतऽ जे लिंक फेल भऽ जेतै तऽ कथा सुनायल हेतै। साँझक बेला छी जे एकदम आराम से आबि जाउ आ जतऽ जगह भेटैए बैस कऽ प्रणाम करू आ प्रेम से कथा सुनू। रघुनंदन दीन दयाल जय जगदीश हरे। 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 जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे। हम भक्तन के प्रतिपाल जय जगदीश हरे। हम भक्तन के प्रतिपाल जय जगदीश हरे। रघुनंदन दीन दयाल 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 जय जगदीश हरे। सीता राम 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 सीता राम राम। राम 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 सीता राम राम राम। भगवान ओहि धनुष के तोड़ि देलखिन। तही क्षण राम मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनि घोर कठोरा। भयंकर शब्द भेलै, समस्त देवता सब जय जयकार करऽ लगलखिन, सब गोटे के मन हर्षित भऽ गेलनि। और जनक जी महाराज कहै छथिन, जनकानाम कुले कीर्तिम अहरिष्यति मे सुता सीता भरतारमासाद्य रामम दशरथात्मजम। हे दशरथ नंदन राम, आइ हम अपन पुत्री जानकी जी अहाँके सौंप रहल छी। जानकी जी के संग अहाँ कुल के गौरव के बढ़ायब, सत्य धर्म के रक्षा करब और अपन प्राण से बेसी बढ़ि के सीता अहाँ के हम भेंट कऽ रहल छी, समर्पित कऽ रहल छी। विश्वामित्र जी महाराज के चरण पर झुकि कऽ सब गोटे प्रणाम केलखिन। एहन सुंदर गौरव हमरा सबके प्राप्त भेल, आब हमरा की करबाक चाही? विश्वामित्र जी महाराज कहलखिन, कुल रीतिक अनुसार वृद्ध व्यक्ति से जाकर परामर्श लऽ कऽ, कुलगुरु से परामर्श लऽ कऽ विवाह के तैयारी कयल जाय। यद्यपि विवाह तऽ धनुष के टूटे के अधीन रहे, लेकिन तैयो जे कुल के रीति है तकरा नहीं त्याग करबाक चाही। यद्यपि शुद्धम लोक विरुद्धम नाचरणीयम नाचरणीयम, यद्यपि वेद शास्त्र कहि रहल छै, लेकिन जे समाजो बड़ पैघ चीज छियै और समाज के विरुद्ध व्यक्ति के कोनो भी कर्तव्य नहीं करबाक चाही, कियाकि समाजे में तो हम रहि रहल छी। और मानवा नाम समूह यत्र निवसंती ते समाज, ओकरे समाज कहल जाइ छै जतऽ मनुष्य निवास करै छै। विश्वामित्र जी महाराज के आदेश पर दूत के बजा के अयोध्या नगरी हकार दै के लेल, बरियाती के लेल, विवाह के लेल दशरथ जी महाराज के निवेदन करे के लेल पठेलखिन। पत्र लऽ के दूत विदा भेला। 3 दिन लागि गेलनि, जाहिमे 4 दिन पहुँचला अयोध्या नगरी और संपूर्ण बात दशरथ जी महाराज के सब गोटे सुना देलखिन। दशरथ जी महाराज तुरंत अपन गुरु जी के जाके निवेदन केलखिन। रनिवास में सबको सूचना भेटलै, सब हर्षित भऽ के देवता पितर के पातैर, देवता के यजन, ब्राह्मण भोजन, बधैया, जन्मोत्सव, दीपावली मनाबऽ लगलथि सब गोटे। अयोध्याधिपते वीर वैदे हो मिथिलाधिप सत्वाम द्रष्टुम व्यवसित सोपधाय पुरोहितम। गुरु जी से जाके निवेदन केलखिन, एना एना बात सबटा, अहाँके की आदेश? वशिष्ठ जी महाराज आदेश केलखिन, तुरंत बरियाती के सजावे के तैयारी कयल जाय। पूरा अयोध्या हकार देल गेलै। सब गोटे नीक नीक वस्त्र धारण कऽ के अपना अपना वाहन प्रवेश के दल बदल के संग बरियाती जाय के लेल, सीताराम जी के विवाह के देखे के लेल सब विदा भेला। संग में भरत और शत्रुघ्न जी सेहो छथिन। सब गोटे के दहिना अंग फरक रहल छनि, मांगलिक वस्तु सबके दर्शन भऽ रहल छनि सब गोटे के, और सब गोटे विदा भेला। जनक जी महाराज रास्ता के पवित्र करवा देलखिन, नदी पर पुल बनवा देलखिन, जगह जगह पर टेंट लगा के चूड़ा दही कस्तारा में राखल है पवित्र नाश्ता करे के लेल। दधी चूड़ा उपहार अपारा, भरी भरी कांवर चले कहारा। दही चूड़ा, चूड़ा दही नहीं की रखबेलखिन है, दही और चूड़ा। तो दही और चूड़ा, चूड़ा दही में की अंतर है छै? कहलखिन 1 किलो चूड़ा पर 10 किलो दही, ओकरा कहिए दही चूड़ा। 1 किलो चूड़ा 10 किलो दही, ई भेल दही चूड़ा। और 1 किलो चूड़ा दियौ, कनी एक रत्ती खुरचन लग के दियौ, एतनी छै सरकार। आ किछु व्यक्ति कहत जे दही नहि तऽ दूधे पी लियौ, दही के व्यवस्था नहि भेलै। कहलखिन ई मिथिलाके रीत नहि है। एहि तरह सब गोटे के स्वागत कयल गेलनि और मिथिला नगरी में शोर भऽ गेल जे बरियाती लऽ कऽ दशरथ जी महाराज आबि रहल छथि। राम लक्ष्मण जी सेहो बड़ा गदगद छथि पिताजी के दर्शन करे के लेल। लोक सब आबि कऽ हल्ला करऽ लगलै, अरे अवध नगरिया से चलले बरियतिया है, सुहावन लागे जनक नगरिया भैले शोर, सुहावन लागे जनक नगरिया भेलै शोर, सुहावन लागे। जनक नगरिया भैले सुहावन लागे। जनक नगरिया भेले सोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले शोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भेले सोर हे सुहावन लागे। सब देवतन मिल, सब देवतान मिली चलले बरियतिया है सुहावन लागे। सब देवतान मिली चललै बरियतिया हे सुहावन लागे। बजबा बजेला घन घोर है सुहावन लागे। बजबा बजेला घन घोर हे सुहावन लागे। बजबा बजेला घन घोर हे सुहावन लागे। राधे। बाबा बजेला चहुर हे सुहावन लागे। राधे। अरे प्रेम से ताली बजा के, जतेक ताली बजेबे तते बिगजी भेटत। राधे। बजवा के शब्द सुनी हुल से मोरा छतिया है सुहावन लागे। बजबा के धुन सुन हरसई मोरा छतिया है सुहावन लागे। बजवा के शब्द सुनी, बजवा के शब्द सुनी हुल से मोरा छतिया है सुहावन लागे। बजबा के शब्द सुनी हुलसई मोरा छतिया है सुहावन लागे। रोशनी से भाई ले जोर है सुहावन लागे। रोशनी से भइल जोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले सोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भेले सोर हे सुहावन लागे। राधे। कहत रसीद जन, कहत रसिक जन दुल्हा के सुरतिया है सुहावन लागे। कहत रसिक, कहत रसिक, कहत कहत रसिक जन दुल्हा के सुरतिया है सुहावन लागे। सुफल मनोरथ भैले मोर है सुहावन लागे। सुफल मनोरथ भइले मोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले शोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भइले सोर हे सुहावन लागे। अवध नगरिया से, अवध नगरिया से चलले जनक नगरिया भैले सो सुहावन लागे। जनक नगरिया भैले सोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले सो सुहावन लागे। जनक नगरिया भैले सोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले सो हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले सोर हे सुहावन लागे। जनक नगरिया भैले सोर हे सुहावन लागे। कनि एक बेर अहूँ सब गड़गड़ा दियौ, लगे जे भगवान के बियाह भर पचकोरिया के बियाह नहीं भरल छै। कहलकै जे सोमवारी आइए लागि गेलै सब, शिवराति हेतै काल्हि, व्रत आइए लागि फक फक करै छै सब। अति हर्ष राज समाज दुह दिशी दुंदुबी बाजहि घनी। अत्यंत हर्षक विषय, जनकपुर के तऽ दुल्हिन जकाँ सजा देल गेलै। देवता सब आबि रहल छथि, 3 टा आँखि वाला, 8 गो आँखि वाला, 12 टा आँखि वाला, ओतबी नहि 1000 आँखि वाला सेहो। कार्तिकेय भगवान के 6 टा मुँह तऽ जोड़ि लियौ, महादेव त्रिनेत्रधारी, और जखन 5 गो मुँह धारण कला तऽ 5 तिया 15। ब्रह्मा बाबा के 4 गो मुँह छनि तऽ 4 दूना 8 गो आँखि वाला। आ देवराज इंद्र के तऽ पूरा देह में उनका तऽ श्राप रहनि कहिया तक, राम जी के बियाह देखबनि श्राप समाप्त भऽ जायत। आइ जे ओ जे श्राप रहनि गौतम जी के, ओ सबटा वरदान भऽ गेलनि, 1000 नेत्र भऽ गेलनि। 1000 नेत्र से सब गोटे देख रहल छै। दशरथ जी महाराज अभ्युदय के श्राद्ध कर्म केलथि और अपन चारू बेटा के नाम से 1-1 लाख गोदान केलखिन। वशिष्ठ जी कहलखिन बियाह तऽ भऽ रहल छनि राम जी के, कहलखिन सब गोटे के नाम से कऽ दियौ, कियाकि वशिष्ठ जी बुझै छथिन भविष्य के। ई जखन 4 टा दुल्हा के देखलखिन, कुशध्वज जी, शिरध्वज जी, जनक जी, शतानंद जी, तऽ कहलखिन हमरो लगमे 3 टा और छथिन, उर्मिला जी, मांडवी जी, श्रुतकीर्ति जी। वशिष्ठ जी कहलखिन तखन मुँह किया तकै छी, 4 टा दुल्हा तैयार तऽ चारू दुल्हिन के तैयार करू। आब चारू दुल्हिन के तैयार कयल गेलनि। भ्राता मम महातेजा वीर्यवान अति धार्मिक। जनक जी कहै छथिन हमर जे भाय छथि कुशध्वज, ओ महान धार्मिक छथि, और हुनकर 2 बेटी मांडवी और श्रुतकीर्ति ओहो छथि, और हमर छोटकी बेटी उर्मिला और ज्येष्ठ पुत्री जानकी जी। समस्त देवता सब एलखिन अनेक अनेक रूप धारण कऽ के, ऋषि मुनि महात्मा, जनकपुर के नर नारी सब गोटे बड़ा प्रेम पूर्वक तैयारी कऽ रहल छथि विवाह के। तऽ मंगल मूल लगन दिन आवा, हिम ऋतु अगहन मास सुहावा। अगहन के महीना विवाह पंचमी, बड़ा सुंदर धूमधाम से मंडप तैयार कयल गेलनि भगवान के लेल, जे मंडप में भगवान बैस के जानकी जी के वरण करथिन, आए वो मंडप के तैयार कयल गेल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्री सीताराम, जय जय श्री राधे श्याम। तो एहि तरहे आइ जे छै से जानकी जी के वरण करथिन। तो जनक जी महाराज पहले अपन संपूर्ण वंशावली सुनेलखिन, किनकर बेटा के, किनकर बेटा के, किनकर बेटा के। राजा निमी लग से वंश चल रहा है, और 21 पीढ़ी में जे जनक जी भेला तिनकर बेटी जानकी जी छथिन। ई पूरा वंशक चरित्र। और इम्हर वशिष्ठ जी महाराज सोहो भगवान के वंश, सूर्य वंश के सोहो पूरा चरित्र सुनेलखिन। सीताम रामाय भद्रम ते, उर्मिलाम लक्ष्मणाय वे, वीर्य शुल्काम मम सुताम सीताम सुरसुतोतबाम। जनक जी कहै छथिन जे जानकी जी के लेल राम जी, उर्मिला के लेल लक्ष्मण जी, मांडवी के लेल भरत जी महाराज, और श्रुतकीर्ति के लेल शत्रुघ्न जी महाराज के नियुक्त कयल गेलनि। आब तो चारू दुल्हा के सुन्दर दुल्लह रूप तैयार कयल गेलनि और हिनकर परिछन करैके लेल सची शारदा रमा भवानी जे सुरतीय सुचि सहज सयानी सब गोटे एलखिन हँ भगवानके परिछन करैके लेल। खूब हंसी मजाक कऽ रहल छथिन और अनेक प्रकार के ओहि अवसर पर में दशरथ जी महाराज सोना चांदी हेरा जवाहरात लुटा रहल छथि। को जान के ही आनंद बस सब ब्रह्म बर परिछन चली। को जान के आनंद बस सब ब्रह्म बर परिछन चली। कलगान मधुर निशान बर सही सुमन सुर शोभा अली। सुमन सुर शोभा सुमन सुर शोभा अली। सुमन सुर शोभा अली। आनंद कंद बिलोक दूलह सकल ही हर्षित भई। आनंद कंद बिलोक दूल सकल ही हर्षित अम्भोज अम्बक अम्ब उमगी सुअंग पुल कावली छई। सुअंग पुल कावली छवि। सुअंग पुल कावली छई। सुअंग पुल कावली छवि। सब गोटे परिछन करे के लेल जा रहल छथि। सजी आरती अनेक विधि मंगल सा सकल सवारी चली मुदित परिछन करण गजगामणि वरनारी। सब गोटे दुल्हा सरकार के परिछन करे के लेल जा रहल छथि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। दुल्हा सरकार की जय हो। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू गोरिया। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू गोरिया। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू सखिया। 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 दुल्हा नवल जोरा जोरिया है। दुल्हा नवल जोरा जोरिया है देखू देखू सखिया। दुल्हा नवल जोरिया है देखू देखू सखिया। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू सखिया। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू सखिया। जय हो। घोड़वा चढ़ल दुल्हा आए दुअरिया। घोड़वा चढ़ल दुल्हा आवे दुअरिया। घोड़वा चढ़ल दुल्हा आए दुअरिया। घोड़वा चढ़ल दुल्हा आए दुअरिया। बाजा बजे घन घोरिया है। बाजा बजे घन घोरिया है। देखू देखू सखिया। बाजा बजे घन घोरिया है देखू देखू सखिया। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू सखिया। दुल्हा आए दुअरिया है देखू देखू सखिया। खाली प्रेम से हाथ ऊपर कर कर आगू से पाछू तक राधे। अहूँ सबके मोन हुए तऽ बजा सकै छी। जय हो। झुंडक झुंड आवे हाथी अगड़िया, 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 जोड़ा जोड़ी घोड़ा घोड़िया है, जोड़ा जोड़ी घोड़ा घोड़िया है, देखू देखू सखिया, जोड़ा जोड़ी घोड़ा घोड़िया है, देखू चल सखिया, दुल्हा आए दुआरिया है, देखू देखू सखिया, दुल्हा आए दुअरिया है, देखू देखू सखिया। जय जय। राम लखन संग भरत शत्रुघ्न, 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 सिया जी चान इजोरिया है, है सिया जी चान इजोरिया है, देखू देखू सखिया, सिया जी चान इजोरिया है, ओ चारों दुल्हन इजोरिया है, देखू धनु सखिया, चारू दुल्हन इजोरिया है, देखू देखू सखिया, दुल्हा आए दुआरिया है, देखू देखू सखिया, दुल्हा आए दुअरिया है, देखू देखू सखिया, दुल्हा आए दुआरिया है, देखू देखू सखिया, दुल्हा आए दुअरिया है, देखू देखू सखिया, देखू देखू सखिया, देखू देखू सखिया, देखू देखू सखिया। देखू देखू सखिया। पढ़ई वेद मुनि मंगल बाणी, गगन सुमन झड़ी अवसर जानी। सब गोटे परेशान कऽ के दुल्हा के अंगना अनलखिन और आंगन के जे विधि छै वेदी परिक्रमा बड़ा विधान पूर्वक करै छथि। दुल्हा सरकार के वरण देल जाइ छनि, पीत मनोहर सुंदर धोती, सुंदर पीताम्बरी पियर धोती दुल्हा सरकार के देल गेलै। दुल्हा सरकार धारण करै छथि, मधुपर्क अर्घ इत्यादि से बिस्तर से आसन से भगवान के स्वागत कयल गेलनि। भगवान आसन पर विराजमान होइ छथि और ओहि समय में जानकी जी चारो दुल्हीन सरकार के सेहो आगमन भेलनि। दुल्हिनो कनबनि यौ, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। दुल्हीन सरकार के देख के एहि विधि सीय मंडप ही आई, प्रमुदित शांति पढ़ई मुनि राई। ऋषि मुनि महात्मा सब स्वस्ति वाचन कऽ रहल छथि और स्वस्ति वाचन होइत चारू दुल्हीन सरकार आसन अपन अपन आसन पर आबि के विराजमान भऽ गेलथि। बर बिलो के दंपति अनुरागे, पाय पुनीत पखारण लागे। समस्त देवता के पूजा, सबक आवाहन, अग्नि देवता का स्थापना और अग्नि के साक्षी मान के जनक जी महाराज सुनैना मैया दोनों गटे मिल के कन्यादान करी छथि। ततः सीताम समानीय सर्वाभरण भूषिता। बोले प्रेम से दुल्हीन सरकार की जय हो। जनक दुलारी की जय। जय हो। जय घोष अहाँ सब नहीं करबे की? दुल्हा दुल्हन सरकार की जय जय। हो। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। इनको दोनों को टिका आसन तो ये दियो। जय धुनि बंदी वेद धुनि मंगल गान निशान, सुनि हर सही बर सही विबुध सुर तरि सुजन समान। आजू सियाजू के ओ ब्याह की लगनिया है, सखी घर घर मंगल, सखी घर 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 मंगल। बाजन बाजे घन घोर, घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर, सखी घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर, सखी घर घर मंगल। आज सियाजू के, आज सियाजू के ब्याह की लगनिया सखी है, ब्याह की लगनिया है, सखी घर घर मंगल। ठार करियो ने जो। आहे सखी घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर, घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर, घर घर मंगल। जय हो। दोनों गोटे के एक आस बैसाओ दोनों गोटे के। आय बरियाती, आय बरियाती सन, आय बरिया, आय बरिया, आय बरि सजी विविध बहनिया सखी है, विविध बहनिया है, सखी घर घर मंगल। आह सखी घर घर मंगल। तीन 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 जोर, घर घर मंगल। तीन तीन छकी छक जोर, सखी घर घर मंगल। बाजन बाजन घन घोर, घर घर मंगल। सखी घर घर मंगल अवध मिथिला नगरिया भेलै शोर। हे सखी घर घर मंगल मिथिला नगरिया भेलै शोर। हे सखी घर घर मंगल आजू सियाजू के ब्याह की लगनिया सखी है, ब्याह की लगनिया है सखी घर घर कनि एक मंगल। बार प्रेम से सबके हाथ ऊपर कऽ कऽ। बाजन बाजे घन घोर घर घर मंगल। मस्ती में बाजन बाजे घन घोर ई घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर ई घर घर मंगल। बाजन बाजे घन घोर ई घर घर ई घर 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 लागे पखारन पाए पंकज प्रेम तन पुल कावली, नभ नगर गान निशान जय धुनि उमगि जन चहु दिस चली। बड़ा प्रेम पूर्वक जनक जी महाराज बेटी के कन्यादान करै छथि और कन्यादान जाकी भेलै, यम सीता मम सुता सह धर्म चरितव प्रतीक्ष चैणाम भद्रम ते पाणिम गृहणस्व पाणिना पतिव्रता महाभागा छाय वानुगता सदा। जनक जी कहै छथिन जे हे राम, अहाँके कल्याण हुए, ई हमर बेटी सीता अहाँके सहधर्मीक रूपमे उपस्थित छथि, हिनका स्वीकार करू, अपना हाथमे लिअ। ई परम पतिव्रता महान सौभाग्यवती छायाक भांति अहाँके पाछू पाछू चलती। एहि तरहे जनक जी महाराज कन्यादान करै छथि। आब तऽ सब गोटे जय जयकार करऽ लगलखिन हँ। चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय। सब सराती बराती की जय जय जय, सब सराती बराती की जय जय जय, चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय। जय जय। दोनों समधि की जय, चारू समधिन की जय, दोनों समधि की जय, जय, चारू समधिन की जय, दोनों समधि की जय, चारू समधिन की जय, दोनों समधि की जय, चारू समधिन की जय। सब अलीगन चकोरी की जय जय जय, सब अलीगन चकोरी की जय जय जय। अहिना हेतै। चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारू दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारो दुल्हन की जय, चारो दुल्हा की जय, चारू दुल्हन की जय। सब सराती बाराती की जय जय जय, सब बराती सराती की जय जय जय, सब सराती बाराती की जय जय जय, सब सराती बराती की जय जय जय। एहि तरहे दुल्हा दुल्हन सरकार के कुंवर कुंवर कल भावरी देही, नयन लाभ सब सादर लेही। विवाह के जते विधि छै भगवान पूरा कऽ रहल छथि। मंडप के परिक्रमा करैत लावा छिड़ियाबऽ लगलथि। जाइन वरणि मनोहर जोरी, जो उपमा कछु कहो सुथोरी। बेर आबि गेलै सिन्दूरदान के। राम सिंह सिर सेंदूर देही, शोभा कहिन जात विधि केही। दुल्हा दुल्हिन सरकार के बड़ा विधान पूर्वक जस विवाह के विधि श्रुति गाई महामुनिन सो सब करवाई। बेरा बेरी उठे जब एक बेर नहीं हुरदंग कऽ देबै। हाँ, दुल्हा दुल्हिन बैसल छथिन आरामसँ सब गोटे उठि उठि कऽ प्रणाम कऽ सकै छी। एहि तरह दुल्हा दुल्हिन सरकार के विवाह बड़ा धूमधाम से करेलखिन। अग्निम प्रदक्षिणम कृत्वा वेदिम राजानमेव च, अग्नि के परिक्रमा कऽ के अग्नि के साक्षी मानि कऽ देवता सब पुष्पक बारिश करऽ लगलखिन। ऋषि मुनि महात्मा सब जय जयकार कऽ रहल छथि। विवाहे रघुमुख्याणाम तदद्भुत दृश्यत। आब तऽ देवता सब गीत गाबि रहल छथि। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, माला माल सखिया, हे कमाल सखिया। क्या चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। माथे मणि मोड़िया कुंडल शोभे कणवा, माथे मणि मोड़िया कुंडल शोभे कणवा, कार कार कजरा रे जुलमी नयनवा, कार कार कजरा रे जुलमी नयनवा, लाल चंदन सोहे इनके भाल सखिया, लाल चंदन सोहे इनकर भाल सखिया, चार दुल्हा में बरका कमाल सखिया, चार दुल्हा में बरका कमाल सखिया। बोलिए प्रेम से सियावर राजा रामचंद्र भगवान की। सावर शावर घोड़े घोड़े जोड़िया जहान है, सावर सावर घोड़े घोड़े जोड़िया जहान रे, सावर शावर गोरे घोड़े जोड़िया जहान है, सावर सावर गोरे गोरे जोड़िया जहान रे, अखियान देखली न सुनली कान है, अखियान देखली न सुनली न कान है, जुग जुग जोड़ी जिए बेमिसाल सखिया, जुग जुग जोड़ी जिए बेमिसाल सखिया, हे कमाल सखिया, हे कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। गगन मगन आज मगन धरतिया, गगन मगन आज मगन धरतिया। देख देख दुल्हा जी के सावरी सूरतिया, देख देख दुल्हा के सावरी सूरतिया। बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया, बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया। चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। राधे। जिनका लागी जोगी मोनी जप तप कैलन, लागी जोगी मोनी जप तप कैलन। से हो हमरा मिथिला में पाहुन बन के अइलन। हो हमरा मिथिला में पाहुन बन के अइलन। अब लोढ़ी से कायब हिनकर गाल सखिया, अब लोढ़ी से कायब हिनकर गाल सखिया। माला माल सखिया, माला माल सखिया। हे कमाल सखिया, हे कमाल सखिया। मानी अंत में एक बार सब गोटे हाथ के ऊपर कक चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया। चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। बोले प्रेम से दुल्हा दुल्हन सरकार की जय, जय हो। अवध बिहारी सरकार की जय हो। एहि तरह बड़ा धूमधाम से सुंदर विवाह चारू दुल्हा दुल्हन सरकार के भेलनि और सखी सब सब गोटे मिल के दुल्हा सरकार के कोहबर घर लऽ जाइ छथि। मंद मंद मुस्कान दैत सखी सब जना जना कहै छथिन, तना तना करै छथि, धीर वीर गंभीर बनल छथि। बस 2 मिनट बैसा दियौन दुल्हा दुल्हन के, जहन एलखिन तऽ बैसबे करथिन भाई। बियाह करै लए बड़ा धड़फड़ायल रहथिन, जाइ लए सेहो धड़फड़ायल। अखन तऽ दुल्हा सरकार के बैंड पार्टी आबिए रहल छै, देखियौ डीजे। और ई मुस्कान के देख के रह दियौ, ठीक छै। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। राकेश भैया के इच्छा रहे धमगीजर वाला होइत, देखियो एकर नाम छै धमगीजर। किया हिनका मोन लागल रहितन जे हमर बियाह में डीजे नहीं आयल। राम जी दुल्हायो सखी सब कहै छथिन, राम जी दुल्हायो। ही ई जे मंद मंद मुस्कान दऽ रहल छथिन लक्ष्मण जी के आवेश तऽ सब गोटे देखलखिन, लेकिन दुल्हा सरकार तऽ भीतर से बन सबटा अहाँ छी भितरिया बदमाश। राम जी दुल्हायो अहाँ छी भितरिया बदमाश। दशरथ लालायो अहाँ छी भितरिया बदमाश। दशरथ लालायो देखबा में भोला भाला, देखबा में भोला भाला, देखबा में भोला भाला, देखबा में भोला भाला, मंद मुस्कान बाला, मंद मुस्कान कान बाला, गले सुभे मालायो, गले सुभे मालायो, आहा छी भितरिया बदमाश, गल शोभे मालायो, आहा छी भितरिया बदमाश, राम जी दुल्हायो, आहा छी भितरिया बदमाश, राम जी दुल्हायो, आहा छी भितरिया बदमाश, आहा छी भितरिया बदमाश, भितरिया बदमाश, आहा छी भितरिया बदमाश। अनेक प्रकार से हास्य व्यंग सखी सब कह रहल छथिन और एहि तरहे दुल्हा दुल्हन सरकार के विवाह उत्सव। आजुक कथा के तऽ विश्राम 9:30 बाजि रहल छै और सब गोटे प्रेम पूर्वक आरती के दर्शन करी और तत्पश्चात सब गोटे प्रसाद अवश्य लऽ लेब और आगू के जे कथा छै सब गोटे अवश्य श्रवण करब। काल्हि शिवरात्रि पूजा उत्सव के सब गोटे के बहुत बहुत रास शुभकामना हकार मंदिर पर से सब गोटे अवश्य आबी और काल्हि खना बड़ा धूमधाम से सब गोटे भगवान के जे आगू के जे उत्सव के कथा छै सब गोटे श्रवण लाभ प्राप्त करब। बोले प्रेम से अवध बिहारी सरकार की जय। सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के, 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 रघुनंदन दुल्हा के, हे दुलरुआ दुल्हा के, रघुनंदन दुल्हा के, हे दुलरुआ दुल्हा के, रघुनंदन दुल्हा के, हे दुलरुआ दुल्हा के, रघुनंदन दुल्हा के, दुलरुआ दुल्हा के, सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के, सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के। धन्य धन्य मिथिला के सुकृत महान है, धन मिथिला के सुकृत महान है, लाडली कृपा से पहलो एहन मेहमान है, लाडली कृपा स पहलो एहन मेहमान, ऐसन बांधू नाही छूटे गठ बंधन दुल्हा के, ऐसन बांधू नाही छूटे गठ बंधन दुल्हा के, सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के, सखी मुस्कान और तिरछी कमान है। मुस्कान और तिरछी कमान रे। जाके कोई उपमा नहीं सकल अंग अंगन दुल्हा के। कोटि काम छवि बारू अंग अंगन दुल्हा के। सखी है आरती उतार रघुनंदन दुल्हा के। सखी है आरती उतार रघुनंदन दुल्हा के। सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के। सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के। ओ नयन कजरवा अलक घूंघराली काली। नयन कजरवा अलक घूंघराली काली। कनवा में कुंडल सोहे होठवा पे पानक लाली। कनवा में कुंडल सोहे मुखवा में पानक लाली। कनवा में कुंडल सोहे होठवा पे पानक लाली। कनवा में कुंडल सोहे होठवा पे पानक लाली। सोहे नीलरा पे लाल लाल चंदन दुल्हा के। सोहे नीलरा पे लाल लाल चंदन दुल्हा के। सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के। सखी है आरती उतारू रघुनंदन दुल्हा के। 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 अभिनंदन दुल्हा के। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। राजा रामचंद्र भगवान की जय हो। दुल्हा दुल्हीन सरकार की जय हो। जनकपुर धाम की जय हो। जनक जी महाराज की जय हो। सुनैना मैया की जय हो। जनक दुलारी की जय हो। मिथिलेश कुमारी की जय हो। सिया सुकुमारी की जय हो। सकल श्रोता समाज की जय हो। सरियाती बरियाती की जय हो। आज के आनंद की जय हो। समय दौर समधिन की जय हो। जय जय श्री राधे राधे जय जय श्री राधे। श्यामना महाराज की।